शुभ वसंतोत्सव, आइ शुभ वसंतोत्सव के अवसर पर स्वागत अछि आंगनमे शाम, स्वागत अछि आंगनमे शाम। जी, एहि शुभ अवसर पर अपने सब अतिथिगण, हमर श्रेष्ठ ज्येष्ठ कनिष्ठ सब गोटा के हम स्वागत करैत छियनि। और आइ जेनाकि एहन शुभक अवसर अछि वसंत पंचमी, माँ शारदाक आइ बहुत पुण्य सुअवसर पर वसंतोत्सव काव्य गोष्ठी राखल गेल अछि, जेकि प्रत्येक वर्ष आजुके दिन 14 फरवरी के मनायल जाइत अछि। तऽ माँ शारदा के स्मरण करैत हम माँ सरस्वती के चरण कमल में 4 पाँति समर्पित करैत छियनि। सरस्वती नमो नित्यं भद्रकाल्यै नमो नमः, वेद वेदांत वेदांग विद्यास्थानेभ्यः एव च। सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने, विद्यारूपे विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते, विद्यां देहि नमोस्तुते। अब कार्यक्रम के आरंभ करैत हम अपने सब हमर आमंत्रित अतिथिगण द्वारा दीप प्रज्वलन लेल हम अपने सबके आमंत्रित करैत छी। आहो और दीप प्रज्वलन अपना सब करी कऽ कार्यक्रम के आरंभ करी। हमर सबके कार्यक्रम के अध्यक्षा आदरणीय श्रीमती मृदुला प्रधान जी, अपने अबियो दीप प्रज्वलन लेल। केशव उम्र से एक दू गोटे अबियो सुनै छी सब। आदरणीय श्री उमेश सर, अपने सेहो अबियो दीप प्रज्वलन करै लेल। हमर सबके सौभाग्य हमरा सबके बीच में अपने एतऽ उपस्थित छियै। आदरणीय डॉक्टर आभा दीदी, अपने से आग्रह, अपने सेहो अबियो दीप प्रज्वलन कयल जाओ। आदरणीय श्री मणिकांत भाई जी, अपने से आग्रह जे अपने अबियो। अजित भाई जी के एखन अयबा में विलम्ब छनि। हाँ, आदरणीय विभय जी, अपनो किस अबियो और दीप प्रज्वलन में सम्मिलित होइयो। आइ एहि कार्यक्रमक शुभ अवसर पर अपने सबक उपस्थिति के हम स्वागत अभिनंदन प्रणाम करैत छी और संगहि अपन अतिथि लोकनिके सँ आग्रह करैत छियनि जे मंच पर आबथि। कार्यक्रम के अध्यक्षा श्रीमती मृदुला प्रधान दीदी से आग्रह जे मंच पर आबैत स्थान ग्रहण करैत। श्रीमती आदरणीय श्रीमती डॉक्टर आभा दीदी से आग्रह जे आबैत और मंच पर अपन स्थान ग्रहण करैत। श्रीमान अजीत आजाद भाई जी से आबै आग्रह जे आबैत और मंच पर अपन स्थान ग्रहण करैत। आदरणीय श्री मणिकांत भाई जी से आग्रह जे आबैत और मंच पर अपन स्थान ग्रहण करैत। आदरणीय श्री उमेश सर से आग्रह जे आबैत और मंच पर स्थान ग्रहण करैत। के सर? राहुल नहीं सर, नहीं, हमरा सबके सौभाग्य छै। तऽ हमरा कहि दिअ किनका बजाबी, फटाफट एक आदमी के बजाउ ना उम्हर से। सोनी सब है ना, सोनी तो फटाफट ना। अहाँके कुर्सी लगा ले ना। हाँ, इनका बैसल कुर्सी लगा। महिसाम संस्था के अध्यक्ष आदरणीय राहुल झा जी से आग्रह जे ओहो मंच मंच पर आसन ग्रहण करैत। राहुल ई केशव फटाफट एक आदमी के के नाम बतबैत चलू और हम फटाफट सम्मान करबै ने, तऽ कहब तब ने। पहले पहले अध्यक्षा के सम्मान करबै ने, मृदुला जी के, तऽ किनका कहिए? मृदुला जी के सम्मान लेल अहाँ बजा लिअ विभय जी। ठीक छै, पहिल बजा लिअ। हम मृदुला जी सम्मान लेल अहाँ के एन झा जी के, एखन सबसँ बेसी सीता जी के ऊपर पदयात्रा कऽ रहल छथिन, के एन झा जी। तऽ ओ पाग दुपट्टा दुनू वएह? नहि, एक तऽ एक आदमी हमरा बतबै चलू। आब हमर मंचासीन अतिथिगण सबके स्वागत में आ हुनका सबके स्वागत करबा लेल हम आमंत्रित करैत छियनि आदरणीय के एन झा सर के जे आबैत और हमर वसंतोत्सव काव्य गोष्ठीक अध्यक्षा श्रीमती मृदुला प्रधान जी के सम्मान करथिन पागसँ। जल्दी फटाफट सोनी फटाफट लिअ, एकटा डोपटा एकटा पाग लिअ आ डोपटा। जल्दी करो। हाँ हाँ। और हमर मैसामक सोनी जी के पहले दऽ दियौ। हाँ हाँ। और श्रीमती सांत्वना मिश्र से आग्रह जे आउ और मृदुला दीदी के पाग से सम्मानित करियन, पाग दुपट्टा से। जाओ फटाफट जाओ ना सर, चलिए। अब थोपड़ी कनी जोरदार देखियो। थोपड़ी रहने जे छै ने, थोपड़ी जहन बजै छै तऽ लगै छै जे केओ छी अपना सब। एखन तऽ एकदम शून्य मसान जकाँ बुझाइ। कनी एक बेर जोरदार थोपड़ी दियौ। आब डॉक्टर आभा दीदी के स्वागत लेल हम महिसाम के जे महासचिव श्रीमती सोनी चौधरी के कहबनि जे आबथि और हुनकर पागसँ सम्मान करथिन। और महिसाम के वरिष्ठ महासचिव केशव जी के सेहो कहबनि जे दुपट्टा लऽ कऽ सम्मान करथिन आभा दीदी के। आब हमर विशेष अतिथि श्रीमान हम विभय जी से आग्रह करबनि जे अपने आबथि और हमर विशिष्ट अतिथि श्री उमेश मिश्र सर के पागसँ सम्मानित करथिन। और संस्कृति मिश्र से आग्रह करबनि जे आबथि और दुपट्टा लऽ कऽ सर के सम्मान करथिन। आब रोशन झा जी से आग्रह करबनि जे आबथि और मणिकांत सर जी के पागसँ सम्मानित करथिन, पाग पहिरबथिन। आब उज्जवल जी से आग्रह करबनि जे आबथि और डोपटा लऽ कऽ मणिकांत सर के सम्मान देथिन। एक डुपटे दियो वही ना अब किनका अब हम सुबोध भाई जी से आग्रह करबनि जे आबथि और हमर विशिष्ट अतिथि अतीत आजाद अजीत आजाद भाई जी के स्वागत करथिन पाग लऽ कऽ और दुपट्टा लऽ कऽ। और अखिलेश मिश्र से आग्रह करबनि जे दुपट्टा लऽ कऽ आबथि और हुनकर दुपट्टा से सम्मान करथिन। अब केशव हाँ किनका कहल जाए हेमंत हेमंत जी से हाँ सुनिए हेमंत जी हाँ हेमंत जी से आग्रह अछि जे आबथि और महिसाम के अध्यक्ष राहुल झा जी के पाग से सम्मानित करथिन। और संजीव सिन्हा जी से सेहो आग्रह जे आबथि और दुपट्टा लऽ कऽ हुनकर पाग से सम्मानित करथिन। आब जेनाकि विदित अछि जे अपना सभक गाम घरसँ लऽ कऽ कतहु जे कोनो शुभ कार्य अपने सब करै छी अतहु तऽ सर्वप्रथम गोसाउनिक गीतसँ कोनो शुभ काजके आरम्भ होइए। तऽ हम श्रीमती सोनी चौधरी जी के जे संस्थाक महासचिव छथि हुनकासँ आग्रह करबनि जे आबथि और गोसाउनिक गीतसँ कार्यक्रम के भगवती के गोहरबैत शुभारंभ करथि। संगमे संग देवा लेल हमर बहिन सबसँ आग्रह करबनि जे आबथि और हुनका संग देथिन। राष्ट्रगान नहि करै छियै ने? राष्ट्रगान नहि करै छियै, एके लाइनमे नहि करै छियै, एके लाइनमे ने। जय जय भैरवि असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया है गोसाउनी, अनुगत गत तुव पाया, वासर रैन सवासन शोभित, चरण चंद्र मणि चूरा, कतउक दैत्य मारी मुँह मेलली, कत उगली कै कूरा, सावर वरण नयन अनुरंजित, जलद जोग फूल को का, कट कट विकट ओट पुट पाररी, लिदुर फेन उठी फोका, घन घन घनन घुंघरू कत बाजे, हन हन करे तुव काता, विद्यापति कवि तुव पद सेवक, पुत्र विसरु जुनि माता। अखन किछु दिन पहिले असलमे अपना मिथिलामे ई एकटा नव प्रचलन कहियो यऽ जे कि एक लाइन आओर पूरा जय जय भैरवी गयबाक होइ छै, ताहि दुआरे ओहि लाइनके दोहरेलहुँ हेँ, तऽ ओहि दुआरे अहाँ सबसँ क्षमा प्रार्थी छी। गोसाउनिक गीतसँ घर आँगनके जेना वातावरण कतेक पवित्र भऽ जाइ छै, तहिना भगवतीके नाम और हुनकर स्मरण सुमिरनसँ और गीतसँ एतौके वातावरण लागि रहल अइ जेना भक्तिमय भऽ गेल अछि। तहन आब माय शारदाके स्मरण करैत आगूक कार्यक्रम हम शुरुआत करैत छी। सबसँ पहिले हम मैसामके अध्यक्ष आदरणीय श्री राहुल झा जी से आग्रह करबनि जे एहि काव्य गोष्ठीक सुअवसर पर अपन किछु दू शब्द उद्बोधन राखथि। मैसाम अध्यक्ष आदरणीय श्री राहुल झा जी। सब गोटे के नमस्कार, जय माँ शारदे। हाँ, आइ मैसामक वसंतोत्सव के काव्य गोष्ठी सुअवसर पर हम राहुल झा अपने सब पर सब गोटे के हार्दिक स्वागत करै छी। मैसाम विगत वर्ष 2015 से साहित्य के क्षेत्र में बहुत रास काज करैत आबि रहल छै। हमर सबक निरंतर प्रयास रहल अछि जे प्रत्येक वर्ष साल हम होबयवला कार्यक्रम सबके साहित्यिक संरक्षण संवर्धन के दिशा में बेसी से बेसी नीक सँ नीक काज होइ। मैसामक समस्त कार्यकारिणी के एहिने पूर्ण सहयोग रहैत अछि। मैसामक कार्यकारिणी के प्रत्येक सदस्य महत्वपूर्ण योगदान दै छथि। एहिमे मैसाम निरंतर अपने उद्देश्य में सफल रहैत अछि। आइ वसंतोत्सव काव्य गोष्ठी 8म आयोजन अछि। हमर सबक हमेशा प्रयास रहत अछि जे हमसब बेसी से बेसी नव लेखक कवि लोकनिक के योगदान दियनि। एहिमे एखन धरि देखल गेल अछि जे मैसामक पहिल मंच भेटल छनि, बहुत कविके ख्याति प्राप्त भेलनि। ओकर बादो हम अपने सबक आश्वासन दै छी जे मैसाम आगाँ सेहो साहित्यिक क्षेत्रमे नीक से नीक काज करत आ नव नव आयाम गढ़त। विशेष की कहब, हम मात्र काज करबाक विश्वास रखै छी जे अपने सबक सहयोगसँ सफल हैत। अपने पुनः सबके हार्दिक शुभकामना। धन्यवाद। बहुत धन्यवाद अध्यक्ष राहुल झा जी। आब एहि वसंत उत्सव काव्य गोष्ठीक आयोजन के काव्य गोष्ठीके शुभारम्भ करऽसँ पहिने अपने सब उपस्थित कवि, सुधी श्रोतागण, विद्वज्जन सब, हमर अतिथि लोकनिके हम स्वागत, पुनः स्वागत, पुनः अभिनंदन करैत छी जे अपने सब आइ वसंत पंचमी के अति व्यस्तम समय में समय निकालि एतऽ पहुँचलहुँ हेँ, अपन बहुमूल्य समय देलियै। तो अपने सबके उपस्थिति के अभिनंदन और प्रणाम करैत हम काव्य गोष्ठी के आरंभ करे जा रहल छी। जँ अपने सब आज्ञा दै छियै तऽ एक बेर जोरदार थपड़ीसँ एखन धरि एतऽ जतेक उपस्थित छथि कवि कवयित्री लोकनि, सब कविगण हमर विशेष बहुत प्रिय और जतेक हमर मंचासीन विशिष्ट विद्वज्जन छथि हुनका सबके हुनका विशेष आशीर्वाद भेटनि। खास कऽ नव कवि जे मैसाम प्रत्येक वर्ष नव कवि सबके मंच दैत रहलखिन हेँ, हुनका आगाँ बढ़बामे, हुनका लिखबामे, हुनका प्रोत्साहनके रूपमे मैसामसँ मंच भेटैत रहलनि हेँ और ओ आगू बढ़िकऽ बहुत ख्याति प्राप्त कयलनि हेँ। तऽ एहि काव्य गोष्ठीके संध्याके शुभारम्भ करै छी और सर्वप्रथम हम कवि गोष्ठी लेल एक एकटा बात आर कहऽ चाहब जे अपने सब एकटा कविता बेसीसँ बेसी 3 से 4 मिनट लिए, पुनः 3 से 4 मिनट, ओहिसँ बेसी नहि। एकटा कविता या फिर छोट हुए तऽ दूटा, या तऽ कवि के संख्या बहुत अछि, तऽ से देखैत हम अपने सबसँ ई आग्रह कऽ रहल छी। तहन आउ एहि काव्य गोष्ठीके शुरुआत करी। हमर सबके बीचमे एकटा नव लेखक छथि जे बहुत नीक लिखैत छथि, हुनका हमसब एतऽ आमंत्रित कऽ रहल छी। हुनकर नाम अइ सागर झा। जोरदार थपड़ीसँ हुनकर स्वागत कयल जाय। आउ सागर जी, अपन प्रस्तुति दियौ। सब गोटे के प्रणाम हमर, खास कऽ सोनी चौधरी जी के। नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल, माध्यमे तऽ सबसँ मायने रखै छै आ मैसामके तऽ बिल्कुल छैहे ओ। राहुल झा सरके विशेष धन्यवाद। आ बस एकटा मतलाके शेर देखियौ कि खेल ई सबटा रचल भगवानक अछि, कि खेल ई सबटा रचल भगवानक अछि, बनल बैरी सब कियो हमर जानक अछि। खेल ई सबटा रचल भगवानक अछि, बनल बैरी सब कियो हमर जानक अछि, आ सम्हारि कऽ रखितहुँ तेहन कोनो वस्तु नहि अछि, सम्हारि कऽ रखितहुँ तेहन कोनो वस्तु नहि अछि, चिन्ता आब मात्र हमरा अपन वर्तमानक अछि, चिन्ता आब मात्र हमरा अपन वर्तमानक अछि। आ पोसने रहियै एकटा सुगा पिजरामे हम, पोसने रहियै एकटा सुगा पिजरामे हम, छोड़ि कऽ हमरा आब ओहो आसमानके अछि। पोसने रहियै सुगा एकटा पिजरामे हम, छोड़ि कऽ हमरा ओहो आब आसमानके अछि। ओना तऽ दिलासा दऽ रहल छी सब गोटे, ओना तऽ दिलासा दऽ रहल छी सब गोटे, मुदा जरूरति जियबाक लेल हमरा ओहि इंसानके अछि, मुदा जियबाक लेल हमरा जरूरति ओहि इंसानके अछि। आ गौरसँ देखबै तऽ सब कियो अपने भेटत, गौरसँ देखबै तऽ सब कियो अपनहि भेटत, बनल भूत प्रेत जे किओ शमशानमे अछि। गौरसँ देखबै तऽ सभ किओ अपनहि भेटत, बनल भूत प्रेत जे किओ शमशानमे अछि। आ बड़ मुश्किलसँ भेटत आब लोक एहन, बड़ मुश्किलसँ भेटत आब लोक एखन, जे एखनहुँ धरि पक्का अपन ईमानके अछि, जे एखनहुँ धरि पक्का अपन ईमानके अछि। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। केशव सम्मान करू फटाफट जल्दी बताओ। सागर झा जी बहुत सुंदर कविता पढ़लनि, बहुत धन्यवाद हुनका लेल, एक बेर जोरदार थपड़ी। हुनकर सम्मान करबा लेल हम जयंती जी के आमंत्रित करै छियनि जे आउ और हुनकर सम्मान करियौन। सागर जी आउ। सागर जी के बाद आब हम काव्य पाठ लेल आमंत्रित कऽ रहल छियनि श्रीमती प्रभा झा के। प्रभा झा आउ, अपन काव्य प्रस्तुति दियौ। एहि मंचके नमन करै छी आ सभागारमे उपस्थित सब गोटेके प्रणाम करै छी। संगहि हम धन्यवाद आभार व्यक्त करै छियनि सविता बहिनके जे हमरा एहि योग्य बुझली। हमर परिचय अछि, हमर नाम प्रभा झा अछि, हमर नैहर आओर सासुर दुनू घोघरडिया अछि। बसंत उत्सवके सब गोटेके शुभकामना दैत हम अपन कविताके शुभारम्भ करै छी। हमर कविताके शीर्षक अछि स्वागत अछि बसंत। माघ फागुन अति सुहावन, माघ फागुन अति सुहावन, स्वागत करै छी बसंत। प्रकृति चहुदिस बाट निहारे गाबै स्वागत छंद, प्रकृति चहुदिस बाट निहारे गाबै स्वागत छंद। लता पता सब झूमि रहल अछि, लता पता सब झूमि रहल अछि, आगमन देख बसंत। चिड़ै चुनमुन राग सुनाबे पतझड़ के भेल अंत, चिड़ै चुनमुन राग सुनाबे पतझड़ के भेल अंत। देख प्रकृतिक सुंदर उपवन, देख प्रकृतिक सुंदर उपवन, नाचि उठल दिग दिगंत। हर्षित भेली सकल नर नारी, जग के शोभा अनंत, जग के शोभा अनंत। पवन सुवासित कुसुम उड़ावे, पवन सुवासित कुसुम उड़ावे, हर्षित भेल तन मन। आबैत देख ऋतुराज बसंत के भय गेल शीतक अंत, आबैत देख ऋतुराज बसंत के भय गेल शीतक अंत। पियर सरसों नव नव पल्लव, पियर सरसों नव नव पल्लव, पिहु पिहु कोयलिक संग। आम महुआ गम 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 के लागै मोन आनंद, आम महुआ गम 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 के लागै मोन आनंद। रंग बिरंगक फूल अछि पसरल, रंग बिरंगक फूल अछि पसरल, धरती बनल सतरंग। मह मह लगैत अछि घर आंगन झूमि रहल बसंत, मह मह लगैत अछि घर आंगन झूमि रहल बसंत। चौदिस सुंदर मंडप सजल अछि, चौदिस सुंदर मंडप सजल अछि, माँ सरस्वतीक आगमन। ज्ञानदायिनी वरदायिनी माँ एली आंगन, ज्ञानदायिनी वरदायिनी माँ एली आंगन। मस्त मगन भेल नर नारी सब, मस्त मगन भेल नर नारी सब, प्रेमक क गुंजन, लऽ के हाथमे फूल गुलाबक पसरल प्रेम प्रसंग, लऽ के हाथमे फूल गुलाबक पसरल प्रेम प्रसंग। नवकन्यासन भूमि सजल अछि, नवकन्यासन भूमि सजल अछि, उड़ै अबीर गुलाल रंग। मैसाम सभामे होली खेलायब, खूब मचायब हुड़दंग, खूब मचायब हुड़दंग। धन्यवाद। बहुत सुन्दर। वसंत तऽ अनबे केलहुँ, संगमे फाग सेहो खेलेलहुँ, बहुत नीक लागल। आ प्रभा जी के स्वागत करबा लए पोथीसँ स्वागमान करथिन मनोज पाठक जी। आब मनीष रंजन जी से आग्रह करबनि जे मंच पर आबथि और अपन कविता पाठ करथि। मंचासीन समस्त विद्वजन के हमर प्रणाम। हम मनीष रंजन झा और हमर ग्राम भेल अरेर डीह टोल और एहिठाम एखन अध्ययन और अध्यापन कार्यमे लागल छी। कवि नहि छी मुदा कखनो काल लिख लै छी, ओहि संग एकटा ठीक हमर ई कविता अछि। जन्मभूमि आबे बजा रहल अछि, मिथिला अपन कानि रहल अछि। अपन गाछी याद अबैत अछि, आमक जँ केओ नाम बजैत अछि। चौक चौराहा दलान सब सुना, ई सोच मोन कानि रहल अछि। मोन होइए हमहूँ ट्रेन पकड़ि ली, गामक जँ किछु संवाद अबैत अछि। ओ गाछी बीच बनल मचान एखनो आँखिमे नाचि रहल अछि। याद आयल ओ धुरखेल आ होली, सोच सोच मोन कानि रहल अछि। तिलकोर आ ओल के संग साग गेन्हारी सेहो मोन पड़ैत अछि। मिथिला के माटि पानि के खुशबू दिल्ली बम्बई नहि भेट सकैत अछि। ओ गेना आ तीरा फूल संग सिंगरहार चूनऽ के मोन होइत अछि। दतमनि फेर हम भेंट के करितहुँ, स्वाद फेर अरिकंच के भेट सकैत अछि। चलू यौ मीता गाम चलै छी, बनि प्रवासी बितेलहुँ जीवन, उपहारमे अपमान भेटैत अछि। जागू हे मिथिला, जागू हे मैथिली, कृपा देखाबू, पुत्र अहाँके कानि रहल अछि। धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत सुंदर कविता पढ़लहुँ मनीष रंजन। मनीष रंजन के पोथीसँ सम्मान करबा लए हम केन झा जी के बजा रहल छियनि, आबथि और हुनका पोथीसँ सम्मान करथिन। थोपड़ी कनी जोरदार होय। आब एहि श्रृंखला के आगाँ बढ़बैत आब हम श्रीमती वंदना चौधरी जी से आग्रह करबनि जे हमरा सबके बीच आयल छथि, आबथि और काव्य पाठ करथि। वंदना चौधरी। जय मिथिला, जय मैथिली। हम एतऽ उपस्थित सब गोटाके एके बेर गोर लगै छी। और हम दरभंगासँ आयल छी, एतऽ हमरा तैयारी नहि है तऽ जे सामने है से हम सुना दै छी। एगो श्रृंगार छै और बसंत छै, तऽ सुनियौ अहाँ सब। प्रीत मोनक हम मोनेमे मारि बैसलहुँ, अहाँ एलियै ने हम हिया हारि बैसलहुँ। अहाँ एलियै ने हम हिया हारि बैसलहुँ। साँझेसँ हम सज धज कऽ आँगन के बाहर दौड़ी, के बाहर दौड़ी। अहाँ ने एलियै हमर प्रेमक मोल भेलै 2 कौड़ी। हम तामस सखोपा उजारि बैसलहुँ, हम तामस सखोपा उजारि बैसलहुँ। अहाँ एलियै ने हम हिया हारि बैसलहुँ। राति भरि हम कान के पथने बाटक लेलियै टोह। आँख के काजर नोर में बहि गेल केहन केलहुँ लीलो। राति भरि हम कान के पथने बाटक लेलियै टोह। आँख के काजर नोर में बहि गेल केहन केलहुँ लीलो। बैरिन पायल जे बाजल उतारि फेकलहुँ, बैरिन पायल जे बाजल उतारि फेकलहुँ। अहाँ एलियै ने हम हिया हारि बैसलहुँ, अहाँ एलियै ने हम हिया हारि बैसलहुँ। कान पकड़ने माफ न करबन तोड़लहुँ सबटा नाता। कान पकड़ने माफ न करबन तोड़लहुँ सबटा नाता। एहन पाथर लोकक संग नहीं ककरो दिहा विधाता। एहन पाथर लोकक संग नहीं ककरो दिहा विधाता। आब टोकबन न कहियो नियारि बैसलहुँ, आब टोकबन न कहियो नियारि बैसलहुँ। अहाँ एलियै ने हम हिया हारि बैसलहुँ। धन्यवाद धन्यवाद। रुक जाओ। वंदना चौधरी जी बहुत सुंदर कविता पढ़लनि। हिनकर कविता गीत बहुत पसिन के होइत अछि और हिनका सांत्वना मिश्र से आग्रह करबनि जे सांत्वना मिश्र आबथि और हुनका पोथी दऽ कऽ सम्मान करथिन। सांत्वना मिश्र। आप महत्वपूर्ण के एन झा जी के सीता 2 मिनट लिखा पदयात्रा ले 2 मिनट लिखिए निकल। आदरणीय के एम झा जी से आग्रह करबनि एखन जे पदयात्रा के विषय में बहुत पैघ काज कऽ रहला है तऽ एहि पर अपन 2 शब्द रखथिन श्रीमान के एम झा जी। सबसे पहिने मैसाम के सब कार्यकारिणी के बहुत बहुत धन्यवाद जे आइ सरस्वती पूजा के दिन चूँकि हिनकर सबके डेट फिक्स रहे छनि तऽ आयोजन कऽ रहल है तो बहुत बहुत धन्यवाद। संगहि मंच पर बैसल सब विद्वज्जन, हम आइ सिर्फ हकार दे लेलहुँ हेँ और जगह जगह हकारे दऽ रहल छियै। पूरा देश देखने हेबै जे हमसब जब जन्म लेने रहियै तऽ सीता राम सुनैत रहियै, लेकिन बीचमे खाली जय श्री राम भऽ रहल छै, सीता हमर बिला रहलै है। और जते एतौ छी और गाँवमे छी, हम जे सर्वे केलहुँ हेँ जे मिथिला क्षेत्रमे 10% के भी ई नहि बुझल छै जे माता जानकी के जन्मस्थली पुनौरा धाम सीतामढ़ी छै। तऽ कतहु नेशनल मीडियाके चक्करमे जो एक बेर सुनने हेबै, जे दिन प्राण प्रतिष्ठा रहै ओहि समयमे जे राम की ससुराल नेपाल जनकपुरके चर्चा भेलै, जबकि सीता मिथिलाके बेटी छथि, मिथिलाके बेटी थी रहथि आ मिथिला बेटी रहती। एहि लऽ कऽ हमसब जे छै जनजागृति मंच सबके जगबैके एकटा बेड़ा उठेलक है जे हमसब अयोध्या प्रभु श्री रामके जन्मभूमिसँ लऽ कऽ 700 किलोमीटरके पदयात्रा चलि कऽ पुनौरा धाम माँ जानकी जन्मभूमि पुनौरा धाम हमसब 13 मार्चके पहुँचब, 17 फरवरीके अयोध्यासँ चलब। सब गोटेसँ आग्रह अपना अपना माध्यमसँ सब गोटे गाम घरमे प्रचार प्रसार करियौ और सीता हमर रहथि, मिथिलाके रहथि, ओहि मिथिलाके बेटीके लेल सब आपके घरमे बेटी अइ, ओहि बेटीके मिथिलामे बनेबाक रखबाके लेल हमसब एकटा अभियान चलेलियै यऽ, ओहिमे सब आदमी सहयोग करियौ। जतऽ जे सहयोग कऽ सकै छी, केओ चलि सकै छी तऽ चलियौ, जतबे समय देबै अइयौ, आ नहि तऽ कमसँ कम 13 मार्चके पुनौरा धाम अहाँ सब जरूर पहुँची, ई आग्रह सब गोटेसँ। और भाषण देनाइ कोनो काज नहि। बहुत बहुत धन्यवाद सब गोटेके। ई पदयात्रा हमसब 17 फरवरीसँ चलबै और 13 मार्चके 25 दिन हमर सबके पड़ाव अइ, 10 पड़ाव यूपीमे, 15 पड़ाव बिहारमे और 26वां दिन हमसब पुनौरा धाम पहुँचबै और माँ जानकीके आशीर्वादसँ ई यात्रा पूरा हेतै। सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। और सब आदमी शपथ लियौ कि यदि हम मातृभूमिके लेल काज करै छी तऽ एखन ई समय आबि गेलै जे हम ओहि मातृभूमिके लेल कर्ज अदा करैके वक्त आबि गेलै जे हमर बेटी सीता केना मिथिलाके बेटी भऽ कऽ रहती, एहि लेल सब मिलके काज करबै। बहुत बहुत धन्यवाद। और हमरा समय देलहुँ हकार दैके लेल, एहि लेल मैसामके बहुत बहुत धन्यवाद। अध्यक्ष जी बहुत धन्यवाद अपनेके, जे अपनेके समय हम थोड़े लऽ लेलहुँ। जय मिथिला, जय मैथिली, जय सिया राम। आब ई क्रमके आगाँ बढ़ेबासँ पहिले हमसब हमर सभक आदरणीय श्रद्धेय पद्मश्री उषा किरण खान माँ आब हमरा सबके बीच नहि रहल छथि। हुनकर गेनाइ हमरा सब लेल अपूर्णीय क्षति अछि। हमरा सब जतेक साहित्यिक लोक छी, चाहे जतेक विद्वान छी, सब बुझै छियनि जे हुनकर हमरा सब गोटाके जीवनमे की स्थान अछि, की हुनक महत्ता अछि, और हमरा सबके हुनका गेना पर की अनुभव, केहन अनुभव करल छी, जेना हमसब टुगर भऽ गेलहुँ अछि। तऽ आउ अपना सब हुनका स्मरणमे हुनका श्रद्धांजलि दैत 1 मिनट के मौन धारण करी अपना सब। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। पुनि पुनि हुनकर स्मरण करैत आब अपना सब एहि श्रृंखलाके आगाँ बढ़बैत छी और हम आमंत्रित करै छियनि काव्य पाठ लेल वंदना स्वाभिमान के, जे आबैत हमरा सबके बीच में अपन कविता प्रस्तुति दैत। वंदना स्वाभिमान। सब गोटे के हमर नमस्कार। सबसे पहले हम धन्यवाद देबनि सांत्वना दीदी के, जिनका वजह से आइ हम एतऽ उपस्थित छी। हम बहुत कम लोकके एतऽ चिन्है छियनि आओर हम सोशल वर्क करै छी। आइ सरस्वती पूजाके वजहसँ सभगोटे जल्दी चलि गेलखिन, तऽ हम सोचलहुँ जे मिथिला मैथिली पर कार्यक्रम भऽ रहल छै, घर नहि जाकऽ एतऽ आबि जाइ। आओर एतऽ मौका भेटल तऽ आइ सरस्वती पूजा छै आओर हम पहिल बेर एहन मंचमे पर छी, तऽ माँएके एकटा वन्दना एतऽ अपन राखऽ चाहै छी। मैया अहीँके कृपासँ अहाँक महिमा गबै छी, बुद्धिके देवी अहाँ, विद्याके सागर मैया, भरि दिअ ज्ञान, भरि दिअ ज्ञानक मोती, खाली गागर मैया। मैया अहीं तऽ लिखबै छी, जे किछु लिखि पाबै छी, मैया अहीँके कृपासँ अहाँक महिमा गबै छी। उज्जर भेष नीक लगैए, वसंत ऋतु अहाँके पियरगर, हाथ में वीणा पुस्तक, पंचमी दिन आबी घर घर, बच्चे सँ हमें श्रद्धा, सब बेर व्रत करै छी ना, बच्चे सँ हमें श्रद्धा, सब बेर व्रत करै छी, मैया अहीँके कृपासँ अहाँक महिमा गाबै छी। सगरो जगत के लिखबैया, लिखू कि अहाँक महिमा, सगरो जगत के लिखबैया, लिखू कि अहाँक महिमा, गीतक देवी शारदे माँ, संगीतक ने कोनो सीमा, करै छी सबटा रचना अहाँ, हम बस पढ़ि सुनाबै छी, मैया करै छी अहीं रचना, हम बस पढ़ि कऽ सुनाबै छी, मैया अहीँके कृपासँ अहाँक महिमा गाबै छी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया वंदना जी, एहिठाम ठाढ़ू। वंदना जी के पोथी से स्वागत करथिन, सम्मान दियन सोनी चौधरी। आब जे हम कवि के आमंत्रित करऽ जा रहल छियनि ओ छथि कैलाश कुमार झा जी। कैलाश कुमार झा जी आबैत अपन कविता पाठ करैत। एना नहि सेरैयौ, कनि जोर से थपड़ी दै जइयौ, एकदम सेरायले बुझा रहल है। सभागार में उपस्थित सब विद्वतजन के नमस्कार करै छी। मंच पर आसीन जते गोटे छथि सबके प्रणाम। आइ तऽ हमरा बहुते लोक सब देखऽ में आबि रहल अछि जिनका बहुत बहुत दिन पर देखऽ न लगैया। बीच में सब फेरो कोरोना आयल रहै की, तऽ एकटा हम पहिने सरस्वती वंदना के रूप में सरस्वती वंदना कहब, तकर बाद हम अपन कविता कहब। छै इजाजत? माँ सरस्वती वंदना। एक हाथ में वेदक पोथी, दोसर बिना धारी माँ, कमलक आसन बैसल में करथि हंस सवारी माँ, करथि हंस सवारी माँ। एक हाथ में वेदक पोथी, दोसर बिना धारी माँ, कमलक आसन बैसल मैया करथि हंस सवारी माँ। वस्त्राभूषण श्वेत कमल सन, वस्त्राभूषण श्वेत कमल सन, लागथि प्यारी न्यारी माँ। ज्ञान पुंज को दिया मूर्ख के, जय हे बीना वाली माँ, जय हे बीना वाली माँ। ब्रह्मा जी के संग विराजथि, ब्रह्मा जी के संग विराजथि, मिलकर सृष्टि रचावथि माँ। अन्हार घर में सरस्वती माँ, भरी घर जोत पसारथि माँ। सबहक झोरी भरी ज्ञान सो, सबहक झोरी भरी ज्ञान सो, हमर किया अछि खाली माँ। ज्ञान पुंज को दिया मूर्ख के, जय हे वीणा वाली माँ, जय हे वीणा वाली माँ। कोटि कोटि अपराध क्षमा का, धिया पुतक गुणगान करू। कोटि कोटि अपराध क्षमा का, धिया पुतक गुणगान करू। सौंसे जग में भ जाय रोशन, एहन माँ विद्वान करू, एहन माँ विद्वान करू। सौंसे जग अछि अहिक बाग माँ, सौंसे जग अछि अहिक बाग माँ, अहीं एकटा छी माली माँ। ज्ञान पुंज का दिया मूर्ख के, जय हे वीणा वाली माँ, जय हे वीणा वाली माँ। कहे कैलाश भज जय शारदा के, ओ मन वांछित फल पाबै छै। मूर्ख बने विद्या बारिधि जे, अहाँक शरण में आबै छै। अमर भऽ गेल ओ मनुख, अमर भऽ गेल ओ मनुख, जिनका पर नजरि घुमाबी माँ। ज्ञान पुंज को दिया मूर्ख के, जय हे वीणा वादिनी माँ। एक हाथ में वेदक पोथी, दूजे बिना धारी माँ। कमलक आसन बैसल मैया, करथि हंस सवारी माँ, करथि हंस सवारी माँ। एक कहिए, एक छोट छी। एक मिनट। भेटिए नहि रहल। हँ, एकटा कविता अछि हमर, शीर्षक है ओकर शून्यक मोल। जी, अंक सबहक भोज में, अंक सबहक भोज में शून्य आबि किछु कहलक। अंक सबहक भोज में शून्य आबि किछु कहलक, गोल मटोल बेचारा के सबके मजाक उड़ेलक। 109 तक सब छल दम्भी अभिमानी, शून्यक कदर केओ नहीं मानि सब केलक शैतानी। बाजल एक दिस बैस आ अपन मोल बता, बाजल एक दिस बैस आ अपन मोल बता, नहीं तो चुप्पी साधि ले आ 9 2 11 भ जा। हंस का बाजल शून्य, हंस का बाजल शून्य, हम ही छी सबहक पुण्य। हंस का बाजल शून्य, हम ही छी सबहक पुण्य, हमर बहुत नमहर अछि मोल, हाँ देखऽ में हम जरूर छी गोल। हमर बहुत नमहर अछि मोल, हाँ देखे में हम जरूर छी गोल, मुदा हम ककरोसँ नहीं छी कम, आउ हमर कीमत बुझू हमरा में बहुत अछि दम। आउ हमर मोल बुझू हमरा में बहुत अछि दम, हमरेसँ शुरू होइ अछि गिनती, सुनू शांतिपूर्वक करै छी विनती। भारत जे दुनिया में सबके देलकै हमरा उपहार में, मुदा अहाँ सब आइ हमर उपहास उड़ा कऽ देखा देलहुँ अपन व्यवहार में। आउ एक, आउ एक, अहाँके आगू लागि अहाँके मोल बढ़ा दी, 101 क्षण में अहाँके 10 बना दी। आउ एक, अहाँके आगू लागि अहाँके मोल बढ़ा दी, 101 क्षण में अहाँके 10 बना दी, 2 के आगू लागि कऽ बना दी हम 20, बाजल लजा कऽ 3 हमरो कऽ दिअ 30। फेरो शून्य आगू अपन कमाल देखौलक, देखते देखते 4 के 40 बनौलक। धीरे से बाजल 5 हमरो आगू लागि जाउ, धीरे से बाजल 5 हमरो आगू लागि जाउ, हमरो 50 बना कऽ हमरो मोल बढ़ाउ। धीरे धीरे सबटा अंक शून्यक लग में आबय लागल, शून्य सबहक आगू लागि कऽ सबहक मोल बढ़ाबय लागल। आब सबहक समझ में आबि गेल, आब ककरो बुझबा में भांगठ नहीं रहि गेल, केओ बेकार नहीं अछि सब बुझि गेल। बस हिम्मत नहीं हारू अपन मोल पहचानि लिअ, बस हिम्मत नहीं हारू अपन मोल पहचानि लिअ, पाछू चलू आकि आगू अपना के विजेता मानि लिअ। एकटा बात अंत में, एकटा बात अहाँ सब गिरह बान्हि लिअ, असगरुआ के मोल कम होइ छै। एकटा बात अहाँ सब गिरह बान्हि लिअ, असगरुआ के मोल कम होइ छै। जे दै छै एक दोसरक संग, जे दै छै एक दोसरक संग, ओकरे में दम होइ छै, ओकरे में दम होइ छै, ओकरे में दम होइ छै। निशा जी से आग्रह करबनि जे कैलाश कुमार झा जी के पोथी दऽ कऽ सम्मानित करथिन। निशा झा जी, कवि एतेक सुन्ना के मोल बढ़ेलखिन है, कनि अहूँ सब थोपड़ी बजा दियौन। आब भावना मिश्र से आग्रह जे बाहर छथि। आब जयंती कुमारीसँ आग्रह अछि जो आबथि आओर अपन कविता पाठ करथि। जयंती कुमारी। धन्यवाद सब गोटेके सबसे पहले बसंत ऋतु के बहुत शुभकामना और सरस्वती पूजा के सेहो शुभकामना। और दूटा शब्द लिखने रहिए हम ये जे उत्स काम केर ज्ञानक उद्गम बसंत ऋतु एकठाम आली वासंतिक मन प्राण। तो सबके मन प्राण वासंतिक भेल छनि। तो और अंग्रेजी में वैलेंटाइन डे सेहो छै आइए। तो एकटा हम सब तो बसंत ऋतु पर सुनबै छथिन, हम एकटा वैलेंटाइन डे पर सुना रहल छी अहाँ सबके। मतलब मिथिला में केना वैलेंटाइन होइ छै से कहै छी। तो एक बेर भऽ जाइ छै तऽ भऽ जाइ छै से बात। जन्म जन्म तक हम तो सोना संग में रहबो तोरे। जन एक बेर वैलेंटाइन ककरो मानि लियौ तब जन्म जन्म तक भऽ जाइ छै एहिठाम मिथिला में नहि, अपना पूरा सनातन में। तब वएह तऽ लड़की कहि रहल छथिन कि जन्म जन्म तक हम तो सोना संग में रहबो तोरे, आँखि चुरा कऽ जेबै कतौ आँखि में बसबो तोरे। जन्म जन्म तक हम तो बौआ संग में रहबो तोरे, आँखि चुरा कऽ जेबै कतौ आँखि में बसबो तोरे। तोरे कारण छोड़ि जमाना हम जोगिनिया बनलहुँ, तोरे कारण छोड़ि जमाना हम जोगिनिया बनलहुँ। तेजल भूषण बसन भोग सब प्रेम रोगिनिया बनलहुँ। नहीं जीबी हम नहीं मोरी, नहीं जीबी हम नहीं मोरी से गति के लै सजना। नून पढ़ेला किछु तो खुएला जे मति हर लेना। आब छोड़ेबै हाथ, आब छोड़ेबै हाथ न चलतो खूंट से बनबो तोरे। आँखि चोरा कऽ जेबै कतौ आँखि में रहबो तोरे। हम की कहियो फूल मंगलियो, हम की कहियो फूल मंगलियो या की टिड्डी टॉफी। शॉपिंग वॉपिंग होटल वोटल आ की कॉकटेल कॉफी। हम की कहियो फूल मंगलियो या की टिड्डी टॉफी। शॉपिंग वॉपिंग होटल वोटल आ की कॉकटेल कॉफी। चांद सितारा आइन देबै लै की हरान हम के लियो। दी है किछु फुर्सत के पल बस एतबही वादा ले लियो। अंग लगेबो तोरे आब हम, अंग लगेबो तोरे आब हम रंग में रंगबो तोरे। आ तोरे कारण छोड़ जमाना हम बनलियो। जा गलती कह पगल। आब छोड़े हाथ में चलतो खोट से बनबो तोरे। अंतिम बन छै। मौन तोहर लटपटिया बौआ, मौन तोहर लटपटिया बौआ भागो एमहर ओमहर। लाग लगा कऽ अपन बना कऽ सपना देखो अनकर। मौन तोहर लटपटिया बौआ भागो एमहर ओमहर। लाग लगा कऽ अपन बना कऽ सपना देखो अनकर। नीक पुरुष नहीं एना करै अछि, नीक पुरुष नहीं एना करै अछि। सुन सुन रे मन बसिया, प्रेम समर्पण भाव के भूखल बात जान ले रसिया। मांग के देखे जान हमर हम, मांग के देखे जान हमर हम हंस के देबो तोरे। आब छोड़ेबै हाथ न चलतो खूंट से बनबो तोरे। जन्म जन्म तक हम तो सोना संग में रहबो तोरे। आँखि चोरा के जेबै कतौ आँखि में रहबो तोरे। बहुत बहुत धन्यवाद। एकटा आरो गजल एक सेकेंड गजल लेल तैयारी लेकिन तहनो करै छी। बसंत उत्सव वाला तऽ सब सुनेलखिन हँ, गजल कहि दै छी। बिनु तोरे ई सनसन पुरबा की करबै, बिन तोरे ई सनसन पुरवा की करबै, छम छम झमझम बुन्नी बरखा की करबै। बिन तोरे ई सनसन पुरवा की करबै, झमझम छम छम बुन्नी बरखा की करबै। उत्सर भावक भू पर कही किछियो पनघत की, उत्सर भावक भू पर किछियो पनघत की, बरसो गरज तरज अरदारा की करबै। नहिए बरसे आँखि, नहिए बरसे आँखि न तीते जी कहुन कहुखन, नहिए बरसे आँखि न तीते जी कहुखन, देख झोंझ में परवा जोड़ा की करबै। छूटल तोहर संग जतय, छूटल तोहर संग जतय हम थमल ततय, छूटल तोहर संग जतय हम ततय थमल ततय, भागो भरिक भागो भरिसक समयक चरखा की करबै। आखर आखर पाँति पाँति जे बाँचि रहल, आखर आखर पाँति पाँति जे बाँचि रहल, माहुर मोदक कथाक चर्चा की करबै। समय सिखौलक, समय सिखौलक सदा सुखक सरिता ने बहै, समय सिखौलक सदा सुखक सरिता ने बहै, सदा रहत नहि उगल सविता की करबै। बिन तोरे ई सनसन पुरवा की करबै, छम छम झमझम बुन्नी बरखा की करबै। धन्यवाद बहुत बहुत। बहुत सुंदर जयंती, अति रुकू, बहुत नीक जयंती। जयंती के सम्मान करवा ला हम संतोष राठौर जी के आग्रह करबनि आबथि और जयंती के सम्मान करथिन। जयंती तो वैलेंटाइन डे, वसंत उत्सव सबटा मना देलखिन हैं। और अब हम श्रृंखला के आगू बढ़बैत अर्चना झा अन्नू से आग्रह करबनि जे आबथि और अपन कविता के पाठ करथि। अर्चना झा, अच्छा आओ, स्वागत अछि। बहुत अर्चना झा छै, बहुत कंफ्यूजन हो छै। एक बार कनि करियौ ने। ठीक, हाँ ठीक छै, ठीक छै, हाँ आवाज आब छै ने, हाँ ठीक छै, ठीक छै। तऽ सभागारमे उपस्थित सभी गुणीजनके हमर नमस्कार। तऽ आइ बसंत पंचमी छै, तऽ एकटा मुक्तक माँ शारदे पर कि पहिने छी पियर साड़ी बसंती भऽ रहल अछि मन, पहिने छी पियर साड़ी बसंती भऽ रहल अछि मन, आ चढ़ाबी पुष्प पद पंकज करै छी कल जोड़ि वंदन, चढ़ाबी पुष्प पद पंकज करै छी कल जोड़ि वंदन, और अहाँ छी ज्ञान केर सागर करू भरू हमरो कनि गागर, अहाँ छी ज्ञान केर सागर भरू हमरो कनि गागर, कृपा अहाँ करब तखने रहती लेखनी सक्षम, कृपा अहाँ करब तखने रहती लेखनी सक्षम। बहुत बहुत धन्यवाद। और एकटा गीत लऽ कऽ एलहुँ हन आइ, जेकि प्रेम दिवस सेहो छियै, तऽ ताहि पर जे माछ भात के नोत देने छी, माछ भात के नोत देने छी, कहिया एबै घर यौ, कहिया एबै घर यौ, बाट अहाँके के रोकैया ककरा सँ अछि डर यौ, बाट अहाँके के रोकैया ककरा सँ अछि डर यौ, आ भेंट घाट सबसँ करै छी, भेंट घाट सबसँ करै छी, जतेक संगी साथी अछि, जतेक संगी साथी अछि, एक बेर तऽ नजर फिरबियौ एखनो कियो बाकी अछि, एखनो कियो बाकी अछि, परसल रहि जाय थारी आगाँ यौ, पसरल रहि जाय थारी आगाँ, पाथर भऽ गेल कर यौ, पाथर भऽ गेल कर यौ, बाट अहाँके के रोकैए ककरासँ अछि डर यौ। आ ई जुनि बुझहू सब नहि हम आ नहि मोनो लत करब, आ नहि मोनो लत करब, हाँ कनखीसँ देख कनी लेब मुदा ने कोनो गप करब, मुदा ने कोनो गप करब। आ जुर्माना तऽ भरऽ पड़त यौ, जुर्माना तऽ भरऽ पड़त जतेक खसेलियै नोर यौ, जतेक खसेलियै नोर यौ, बाट अहाँके के रोकैए ककरासँ अछि डर यौ। एकर अंतिम बंद छै कि नीनो जेना बैरी भेल अछि, नहि जानि कोन अपराध केलहुँ, नहि जानि कोन अपराध केलहुँ, कै राति बुझू बैसल बैसल अहीँके सुधिमे प्रात केलहुँ, अहीँके सुधिमे प्रात केलहुँ। राति अन्हरिया सन जीवन अछि यौ, राति अन्हरिया सन जीवन अछि, अबियौ हेतै भोर यौ, अबियौ हेतै भोर यौ, बाट अहाँके के रोकैए ककरासँ अछि डर यौ। माछ भात के नोत देने छी कहिया एबै घर यौ, कहिया एबै घर। वाह, बहुत सुंदर। अर्चना जी एक मिनट, एतेक सुंदर माछ भात के नोत देलनि हैं तो डर नहीं करे जेबै, चलि जेबनि जरूर सब गोटा आब, लेकिन सम्हारते केना से बुझबनि। नहीं पाहुने ले बजलखिन हैं। हाँ, तो अर्चना जी के सम्मान लेल हम श्रीमान अखिलानंद रमन जी के कहबनि जे हुनका पोथी दऽ सम्मान करथिन। आप आब श्रृंखला के आगू बढ़बैत श्रीमती सांत्वना मिश्र सँ सखी बहिनपा के अग्रणी उपाध्यक्षा सांत्वना मिश्र, हुनका से आग्रह जे आओ और कविता पाठ करू। सांत्वना मिश्र जाबे अबै छै ताबे एक बेर थोपड़ी बजा लिअ। बीच बीच में कार्यक्रम में हमर अतिथिगण आबि रहल छथि और हुनका सबके अयला पर हुनका मैसाम परिवार दिस से हार्दिक स्वागत छनि, अभिनंदन छनि। आउ सांत्वना जी अपन रचना प्रस्तुत करू। बहुत बहुत आभार दीदी। मंच के प्रणाम, समस्त विद्वतजन के हमर कोटि कोटि प्रणाम। हमर रचना के शीर्षक अछि एक पहर लेल आयल बसंत। एक पहर लेल आयल बसंत, गुदरी ओढ़ने फ्लाईओवर के नीचा गाड़ी के हॉर्न कानक फाटक में भूर करवासन। एक नहीं कखनो कखनो दू दू घंटा जाम, एक संग ही हजारों गाड़ीके आवाजाही। भरिसक कानक पर पर्दा फाटि गेलै छै की? नहि नहि, फाटल नहि छैक। पुलिस बलाक डंटाक स्वर सुना गेलै। किछु टाका आ खुदरा सिक्का देलक ओकरा। फेर सुति रहल गुदरी ओढ़ि। एहि बेर बेसी निश्चिन्तसँ सुतल। भरिसक बड़का हाकिम रहैक। एक जोड़ कुकुर सटल बैसल जेना चौकीदार रहे, झाड़ूक स्वर खर्र सुनैत भागल कुकुर नांगर पटकैत, गुदरी हटबैत मुँह पर एक गोट मुस्की, आकाशक आकाशक रंग साफ। बनलक गुदरी ओहिठाम, घोसिया देलक कोनो दोगमे। केओ लऽ कऽ नहि भागत तेकर नहि डर। नगरपालिकाक टंकी पर मुँह हाथ धोइत ताबत सरदारजीक लंगरवला रोटी दालि भरि पोख खा मोन उमंगसँ भरल। राति कोना सूतब तकर नहि चिंता, जेना आबि गेल होय एक पहर लेल बसंत, जेना आबि गेल होय किछु क्षण लेल बसंत। वाह, बहुत सुंदर सांत्वना जी। सांत्वना जी के पोथी दऽ कऽ सम्मान करथिन श्रीमान विभय कुमार झा जी। आब अगिला कवि में सबसे पहिले एकटा आग्रह हमर जे छोट सन कविता पढ़ी और कविता एकेटा हुए, जँ पैघो पढ़ब तऽ एकटा कविता, से आग्रह। अब हम आमंत्रित कऽ रहल छियनि कविता पाठ लेल आशुतोष मिश्र अजल जी के। अजल जी आबथि और अब मुकेश आनंद जी से आग्रह जे आबथि और अपन कविता पाठ करथि। बहुत बहुत धन्यवाद सविता झा सोनी जी। मंच पर उपस्थित सब विद्वज्जन और आमंत्रित जते श्रोतागण छी उनका विशेष रूप से आभार। 4 लाइन माँ मैथिली के समर्पित कऽ तकर बाद हम अपन छोट कविता पर आयब। हरियर पान सन मिथिला, मधुर संगीत सन भूमि, मिथिला पेंटिंग में लपेटल सब रंगा प्रीत सन भूमि। जीवन सुन्न भ जायत पानि बिन माछ सन बेकल, जँ नहीं भेटल हमरा वह मखानक खीर सन भूमि। जय मिथिला। आब एकटा सरस्वती, आइ बसंत पंचमी छै तऽ सरस्वती जीसँ जे हमर वरके आकांक्षा अइ ताहि पर हम सुनाबऽ चाहै छी। अहाँ सब, हम किछु कहऽ चाहै छी, अहाँ सबके प्रकट हैत और अगर नीक लागै तऽ अहाँ सब थपड़ीसँ स्वागत करब। हे सरस्वती माता वर दिअ, हे सरस्वती माता वर दिअ, जे जनगणना में भाषा मैथिली लिखावे, विश्वक ज्ञान विपुल विज्ञान ओ पावे, बिन अभ्यास ओ परमार्थ प्राप्त करे, हे पद्मासनी एते संबल दिअ, हे सरस्वती माता यह वर दिअ। जे मिथिलाक्षर में सुंदर गीत सजावे, सब व्याकरण आ माधुर्य हुनके लगावे, बस एतबे महाविद्या सिखा दिअ, हे वीणावादिनी यह वर दिअ, हे सरस्वती माता यह वर दिअ। कोकिल कंठ जे मैथिली में गाबथि, कोकिल कंठ जे मैथिली में गाबथि, राग रागिणी सब हुनकर अनुचर बनि नाचथि। अम्ब मैथिली में एहन रियाज करवा दिअ, श्वेत वस्त्र धारणी यह वर दिअ, हे सरस्वती माता यह वर दिअ। सरल हृदय सुंदर मृग नयनी, सरल हृदय सुंदर मृग नयनी, गजगामिनी प्रति मौसम पिक बैनी, एहन कामिनी संग लगा दिअ, हे चंद्रवदना एहन पाणिग्रहण करवा दिअ। ये हमरा लए नहि, जे अविवाहित छनि हुनका लए छनि। हे सरस्वती माता वर दिअ। मारि खाएके तऽ एते हिम्मत होइ छै, आब कथी मारत। जन्म दिवस हुए, जन्म दिवस, हम बहुत हमरा प्रसन्नता भेल जे कवि सबके स्वागत पोथीसँ कयल गेल, वएह भावनाके एहिमे व्यक्त कयल गेल अछि। जन्म दिवस हुए विवाह या अंतिम संस्कार, जन्म दिवस हुए विवाह या अंतिम संस्कार, सब में जे करे मैथिली पोथीक दान और व्यवहार, सब में जे करैत मैथिली पोथीक दान और व्यवहार, हुनकर समस्त मनोकामना पूर्ण हुए, पुस्तक धारणी यह वर दिअ, हे सरस्वती माता यह वर दिअ। करी कमाई हम सब मुंबई आ दिल्ली, करी कमाई हम सब मुंबई आ दिल्ली, बिजनेस मुदा राखी दरभंगा आ सकरी। करी कमाई हम मुंबई आ दिल्ली, बिजनेस राखी मुदा दरभंगा आ सकरी। दुनू हाथ लड्डू, दुनू हाथ लड्डू आ मूड़ी कढ़ाई में रहे श्रीप्रदा, एहन व्यवस्था करवा दिअ, हे सरस्वती माता वर दिअ। हे सरस्वती माता वर दिअ, हम छी मैथिल, सबटा बुद्धि हमरे दऽ दिअ। मैथिलके तऽ सबटा बुद्धि होइते छै। हम छी मैथिल, सबटा बुद्धि हमरे दऽ दिअ, अज्ञान समस्त अनका दिस टसका दियौ, जे करे मैथिलसँ व्यापार हुनकर बेड़ा पार करा दियौ, हे कामप्रदा यह वर दिअ, हे सरस्वती माता ई वर दिअ। अंतिम बंद अछि, अछि माता अंतिम एक निवेदन, अछि माता अंतिम एक निवेदन, विशाल मैथिली कार्यक्रमक करी हम आयोजन। अछि माता अंतिम एक निवेदन, विशाल मैथिली कार्यक्रमक करी हम आयोजन, दिल्ली वाला सब पैसा चंदा में हमरा खाता में पठवा दिअ, हे वाग्देवी। दिल्ली वाला पैसा चंदा में हमर खाता में पठवा दिअ, हे वाग्देवी, यह वाणिज्य प्रबंधनक शिक्षा दिअ, हे सरस्वती माता वर दिअ। जय मिथिला, जय मैथिली। मुकेश जी के सम्मान में सुधा ठाकुर जी आओ और उनका पोथी दऽ कऽ सम्मान करियौन। आइ बहुते रास वरदान मंगलखिन है मुकेश जी। हाँ, एकटा एकटा बिसरि गेल, ई कहनाइ बिसरि गेलखिन, वकील से जज बना दिया, हे माता सरस्वती। आब आगा रमेश, आदरणीय रमेश चंद्र झा जी से आग्रह जे आबी और अपन रचनाक पाठ करी। बहुत बहुत धन्यवाद सविता जी और मंचस्थ सब आदरणीय एवं हमर पसंदीदा जगह दर्शक दीर्घा में उपस्थित सब गोटे के यथोचित अभिवादन। आइ हमर पहिल दर्शक दिससँ मंच पर अपन किछु स्वरचित रचना के दैके लेल मैसामक ई साहसक हम बहुत बहुत प्रशंसा करै छियनि जे एते रिस्क लेलथि जे हम आइ पहिल बेर एहि मंच पर अपन किछु रचनाके, हम रचनाकार नहि छी, एक बेर हम कहबो केलियनि, तथापि हमरा एहि मंच पर अनेक साहस मैसाम रखै छथि, ताहिके लेल ओ बहुत बहुत धन्यवादक पात्र छथि। आइ 14 फरवरी के मैसाम द्वारा जे बसंतोत्सव कयल जाइए, संजोगसँ आइ सरस्वती पूजा सेहो छै। एहि मनकांचन संजोग पर हम अपन स्वर्गीय बाबा द्वारा हर साल हमरा गाममे सरस्वती पूजा होइए, ताहि पर ओ किछु रचना संस्कृत मैथिलीमे रचैत छलथि हेँ, तऽ हुनके वंदना करैत तकर बाद हम अपन रचना कहै छी। सित सरोज सुभाषना मंजुल मराल बिहारिणी, वाणी विवेक विधायिनी, भुवि भव्य भाव विभाविनी, तपनेधि मृग माहे मले शशिजेहि तस्या अर्चनम, श्रीमद्भिरात्रागत्य समलं कार्यमेव मुदामितोहि। सुमन समाजक संग संग आयल छथि ऋतुपति कुसुमाकर, धरती के सुषमा बिखरि रहल अनुपल पूजित अछि पिक मधुकर। आब एकर बाद जे हम प्रयास केलहुँ हँ पहिल बेर, ओ शीर्षक हम रखलहुँ हँ, यह गुड़ खेने कान छेदेने। महानगरक मृग मरीचिका बिच पाबि स्वयं के असगरुआ, मोन पड़ै अछि आइ गाम केर काका काकी आ संगतुरिया। भुखले जहिना मोन पड़ै छै सबके अपन कोबरा खीर, भुखले जहिना मोन पड़ै छै सबके अपन कोबरा खीर, तहिना हमरो हाल भेल अछि नैना झहरे झरझर नीर। कोन अदिनता धेलक जानिने, कोन अदिनता धेलक जानिने, किया पकड़लहुँ नगरक बाट, कोन मोह लय घुरब पुनः आ कोना धरब फेर गामक बाट। मारी माछ ने उपछी खत्ता, रही सदति अपनहि धुन में, कोन घड़ी घेरलक दुर्मतिया, गुनि रहल छी निज मन में। दूरक ढोल सुहावन होइ छै, दूरक ढोल सुहावन होइ छै, हमरो लागल तेहने सन, घुरघुरेटा सूझल हमरो, फन्ना नहि देखलहुँ निस्सन। आइ पराभव भेल सुझै नहि, आइ पराभव भेल सुझै नहि, कोना के उतरब एहिसँ पार, गहन लगने परिचय भेटल, बुझिमे आओल कोदारिक भार। गामक ललबबुआके देखल, बनल कमासुत अनका लेल, धरती अपन बनल छै परती, धरती अपन बनल छै परती, लोक एहन कहबै ढह लेल। पढ़ल सुग्गा बौक बनल छी, पढ़ल सुग्गा बौक बनल छी, स्थिति अछि बधलग्गू सन, सिखलहुँ नहि शहरेके कोतवाली, सिखलहुँ नहि शहरके कोतवाली, लगे न किछु मन लग्गू सन। नहिए मोल परिश्रम केर अछि, छै चतरल चमचे चहुओर, ई शहरके हम वर्णन कऽ रहल छी जे देख रहल छियै। नहिए मोल परिश्रम केर अछि, छै चतरल चमचे चहुओर, हर बहै अछि बरदही एतहु, हकमि रहल कुकुरे चहुओर। बरद एतहु खड़े खाइए, बरद एतहु खड़े खाइए, आ बकरी खा रहल अचार, गाम भने दू लोक एके सन, शहरो केर तहिना व्यवहार। गाछी आइ भूताही भेल अछि, गाछी आइ भूताही भेल अछि, छलहुँ लगौने जे अपने, असमंजस अछि कोना के बजबै, हारल छी बाजी अपने। चोरी केलहुँ जकरा लए सब दिन, आइ कहै अछि हमरे चोर, चोरी केलहुँ जकरा लए सब दिन, आइ कहै अछि हमरे चोर, सरिपहुँ आइ भान भेल हमरहु, जखने जागू तखने भोर। रहब कतेक दिन भागल सबसँ, रहब कतेक दिन भागल सबसँ, सोचै छी आइ भोरेसँ, कैल पापकेँ कतेक धोखारब पश्चातापक नोरेसँ। आब रहब नहि एहि नगरीमे, आब रहब नहि एहि नगरीमे, निश्चय कय लेलहुँ हम आइ, खाहे भूखले रहब मरब बरू, तजि सबटा गामे चलि जाय। लगने ठेस बढ़ल बुद्धि हमरो, भान भेल बरू देरियोसँ, लगने ठेस बढ़ल बुद्धि हमरो, भान भेल बरू देरियोसँ, कतबो फूल लोभाओत काग तक, ताकब नहि कमडेरियोसँ। अछि विश्वास, अंतमे अछि विश्वास रहत ने सब दिन, तीत अपन बारीक पटुआ, अछि विश्वास रहत ने सब दिन, तीत अपन बारीक पटुआ, कतबो केहनो एतै परिस्थिति, नहीं बिछतै झुटका नटुआ। धन्यवाद। हाँ, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। और आदरणीय रमेश चंद्र झा जी के स्वागत करवा लेल पोथी से स्वागत करथिन के इंस्पेक्टर केशव भारद्वाज जी। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत कयल जाय। आप कार्यक्रम के आगाँ बढ़बैत आब हम आग्रह करबनि सुधा ठाकुरसँ जे सुधा ठाकुर आबथि आओर अपन कविताके पाठ करथि। मंचासीन करैत विद्युत जन और सभागार में उपस्थित सब श्रोतागण का हमर कोटि कोटि नमन। बेसी समय नहीं लेत हम अपन कविता पढ़ै छी। हमर कविता का शीर्षक अछि साँझ। बहुत याद आबैया अहाँ संग बीतल जे साँझ, बहुत याद आबैया अहाँ संग बीतल जे साँझ। अनायास मौसम के बदलनाय, अनायास मौसम के बदलनाय, ओ ठिठुरैत बसंती बयार। अनायास मौसम के बदलनाय, ओ ठिठुरैत बसंती बयार। ओ पियर पियर सरसों के फूल आ आम महुआ के बौर सँ गमकैत खेत आ खलिहान। पियर पियर ओ सरसों के फूल आ आम महुआ का बौर सँ गमकैत खेत आ खलिहान। बहुत याद आबैया अहाँ संग बीतल जे साँझ। ओ पिपरक पात का जोर जोर सँ थोपड़ी पारनाय, ओ पिपरक पात का जोर जोर सँ थोपड़ी पारनाय। ओ फूल का डारि सँ खिलखिलबैत पसरि गेनाय, ओ पिपरक पात का जोर जोर सँ थोपड़ी पड़नाय। ओ फूल का डारि सँ खिलखिलबैत पसरि गेनाय। बहुत याद आबैया संग बीतल जे ओ साँझ। अहाँ का चुपचाप एनाय, अहाँ का चुपचाप एनाय आ ओ कनखी दैत नजरसँ हमरा तकनाय। अहाँ का चुपचाप एनाय और कनखी दैत नजरसँ हमरा तकनाय। मुस्की दैत धीरेसँ हमर हाथ पकड़नाय आ अनायास मौसम के बदलनाय। जेना कोनो जादुई करिश्मा होय, जेना कोनो जादुई करिश्मा होय। बहुत याद आबैया संग बीतल जे अहाँ संग ओ साँझ। मन होइया एक बेर फेरसँ अहाँ आबि कऽ नव कऽ दैतियै ओ साँझ। मन होइया एक बेर फेरसँ अहाँ आबि कऽ नव कऽ दैतियै ओ साँझ। जतऽ पूर्वामे फगुआ के नशा होय और उमंगक बहार होय, जतऽ पूर्वामे फगुआ के नशा होय और उमंगक बहार होय। जतऽ अहाँ संग मात्र हम ही होम होय, जतऽ अहाँ संग मात्र हम ही होम होय। बहुत याद आबैया अहाँ संग बीतल जे साँझ। बहुत सुंदर। सुधा ठाकुर जी के पोथी दऽ कऽ सम्मान करथिन श्रीमान सुबोध भाई जी से आग्रह करबनि जे सुधा बहन के पोथी दऽ कऽ सम्मान करी। लगैया जे साँझ के टाइम भऽ गेल छै आ चाह के बिना बुझाइ सेरायल बुझाइ छी अहाँ सब, तऽ कनि कविता से जागि जाउ। चाय रोज पीबै छी तऽ आइ कविता लग कनि जागि जाउ। आर अहाँ सबके हँसाबऽ लेल आबि रहल छथि हमरा सबके बीचमे एकटा हास्य कवि छथि अखिलेश कुमार मिश्रा जी। दरअसल हिनका फेसबुक पर सब चिन्है छथिन आ खास कऽ हिनका कनियाके लऽ कऽ सब सेहो चिन्है छथिन। आइ वेलेंटाइन डे पर झगड़ा भऽ गेलनि हेँ हिनका, तऽ तैँ कनि परेशान छलाह। कहलखिन हेँ कनियाके झगड़ा केलखिन तऽ कनियाके कहने रहथिन जे हे बेसी जे झगड़ब एकेटा गुलाब फूल देब तऽ दौगल चलि आयब अहाँ, देखायब एकेटा गुलाब फूल दौगल चलि आयब अहाँ। तऽ हिनकर कनिया कहलखिन छोड़ू 2-4 दिनके भवटपन अइ, फेर कोबी फूल पर उतरि आयब अहाँ। आउ अखिलेश जी के स्वागत करै छियनि। अखिलेश जी आबी अपन रचना प्रस्तुत करी। उपस्थित दर्शक वृंद के हमर नमस्कार। वास्तव में साल भरि से कसमछाइत रहै छी लिख लिख कऽ किएक तऽ हम छी बिल्कुल नवसिखुआ, तऽ खूब लिखै छी आ लिखै छी से मौका सालमे एक दिन भेटैए, तऽ रहै छै इच्छा जे बहुते रास सुनाबी, लेकिन रेस्ट्रिक्शंस ई छै जे बस एकेटा सुनेबाके। तऽ शुरू करै छी। पहिले जानकी जन्मभूमिसँ हमसब रहनिहार छी ओतुका, तऽ पहिले माताके एक दूटा दोहा सुना दियनि, तकर बाद अपन हम अपन हास्य प्रसंग पर आयब। लक्ष्मी अपने जानकी एलहुँ मिथिला धाम, my अहाँके चरण में सदिखन करी प्रणाम। धिया अहाँ मिथिला के छी, पाहुन छथि श्री राम, युगल चरण बंदन करी हो स्वीकार प्रणाम। धन जन सँ परिपूर्ण हो अपन मिथिला धाम, जनक सुता है जानकी बेरम बेर प्रणाम, बेरम बेर प्रणाम। धन्यवाद। ई हास्य प्रसंग ई छै जे ई स्लोगन सब पर व्यंग्य छै, जबरदस्त व्यंग्य छै, खाली व्यंग्ये टा एकरा बुझबै। और हुनका सबके आदत की होइ छनि जे कतहु जे प्रस्थान करबै, कभी चलू तऽ 1-2 घंटा श्रृंगार पेटार मतलब मे लगेबे करै छथि। दोसर गप इहो छै जे हुनका सबके दाबियो बड़ होइ छनि बुद्धिके, लेकिन बुद्धि आब कतेक होइ छनि से तऽ राम जाने। तहन ब्रह्मा जी जे हुनका कोन कोन अस्त्र देने छथिन सेहो अहाँके सविस्तार बता रहल छी, तऽ सुनियौ। शुरू शुरू में अकिल बाँटै के ब्रह्मा जी मोन बनेला, आ नर नारी के एक के संगे अपना लग बजेला। ई चूँकि एखन तक हम फेसबुक पर देलियै या नहि, ओना सबटा दऽ दै छियै, ई नुका कऽ रखने रही। शुरू शुरू में अकिल बाँटै के ब्रह्मा जी मोन बनेला, आ नर नारी के एक के संगे अपना लग बजेला। आ बाहर बड़का लाइन लागि गेल, अचरज भऽ गेल भारी, आ सबटा काली पुरुष लाइन में कतय गेल सब नारी। बाद में तहन पता चलल जे पार्लर में छथि नारी, आ मेकअप में सब लागल छथि भेल काज अति भारी। बाद में तहन पता चलल जे पार्लर में छथि नारी, आ मेकअप में सब लागल छथि काज भेल अति भारी। सब बैसल छथि इंतजार में आओत कखन बारी, आ तहन जायब हम अकिल लै लए पहिर कऽ सुन्नर साड़ी। सबटा अकिल विधाता उम्हर बाँट देल पुरुषे में, आ अकलमंद बनि आब पुरुष सब रहला सब हर्षे में। ब्यूटी पार्लर सँ फुर्सत लऽ जखन पहुँचली नारी, ब्रह्मा कहला देलहुँ सबटा अकिल जिनक छल बारी। सब स्टॉको खत्म भेल अछि तनिक अकिल नहि बाँचल, सबटा पुरुषे आगू रहला आबि कऽ पहिले मांगल। सब स्त्रीगण कानऽ लागली न्याय कोना ई भेलै, अकिल सबटा पुरुषे जो जे लेता पैघ न्याय ई भेलै। आधा हिस्सा हमर चाही कोनो जुगाड़ लगबियौ, आ देहो बल में पुरुष अधिक छथि कहुना न्याय तऽ करियौ। अकिल हमरा सब अकिल हमरा चाहबे करियै सुनी, अकिल हमरा चाहबे करी सुनियौ हमर विधाता, आ कोना पुरुष बराबर हेतै करियौ किछो विधाता। ब्रह्मा जी के भेल अकिल गुम सोचि कऽ किछु सुनेला, एक वरदान दै छी सबके कहि कऽ लग बजेला। अपने सभक छोटो मुस्की, अपने सभक छोटो मुस्की पुरुष अकिल पर भारी, आ कनियो हँसि कऽ जँ देखब तऽ जायत पुरुष मत मारी। बाजल तहने नवकी जोरसँ बड़ मुश्किल हँसनाइ, आ भरि जीवन तऽ हमरा सबके लागल अछि कननाइ। तहन सोचि कऽ ब्रह्मा बाजला कानब हँसब बराबर, आ नोर हँसी दुनूमे हरदम जायत पुरुष मत मारल। तहने एक अध बेसू बाजली, तहने एक अध बेसू बाजली, हंसी नोर नहीं आवे, आ झगड़ा में हम सिद्ध हस्त छी, झगड़े टा बस भावे। हंसि कऽ तहन विधाता कहला बात अपने के मानल, आ झगड़ा के समयो में रहते अकिल पुरुष के बान्हल। ब्रह्मा कहला सुनू स्त्रीगण, 3 अस्त्र हम देलहुँ, आ तीनू तेहन अचूक बनल अछि, पूर्ण न्याय हम केलहुँ। जे एहि तीनू अस्त्रक मारिसँ, लास्टमे कहै छथिन, जे एहि तीनू अस्त्रक मारिसँ रहता पुरुषो बाँचल, तिनकर घर नहि बसतनि कहियो ब्रह्मा जी ई बाँचल। आब ध्यानसँ सुनू श्रोतागण, मानू दाऊक बाते, आ बिना अकिल के स्त्री तैयो हरदम देती माते। कतबो अपने छटपटायब तऽ तैयो जीत नहि पेबै, आ ब्रह्मा जी के देल अस्त्रसँ अहाँ पराजित हेबै। धन्यवाद। तऽ एहि बारेमे अहाँ सबके बता दी, इएह तऽ एकटा एहिपर अहाँके हम बता दै छी घटना, जे हमरा होइ छलै जे हमर कनिया तऽ ओहिना जीत जाइ छथि तऽ हुनका कहियो पटकनी दी। तऽ पिछला शनिके की भेलै जे बाजार गेलहुँ, जाइके रहए, तऽ कनियाके कहलियनि जे चलू पाइ निकालू कतेक अइ, तऽ कहलथि 500 रुपैआ। हमरा पूछै छथि अहाँ कतेक लऽ कऽ जाइ छी, तऽ हम कहलियनि जे हम 1500 रुपैआ लऽ कऽ जाइ छी। तऽ भेलै जे 2000 रुपैआ अइ, चलू सङ्गे बाजार खरीद अबै छी सामान सब। तहन मोन भेल जे हिनका आइ पटकनी दी। हम कहलियनि कि जे अहाँके जतेक सामान अइ, अहाँ जतेक पाइ अइ वएह रेशियोमे अहाँ काज मतलब ओकर उपभोग करब, आर जे हमर पैसा एतै के हिसाबसँ। तऽ कहलथि ठीक, अहाँ पलटब टा नहि ओहिसँ। तऽ जहन बाजार गेलहुँ, हुनकासँ जहन पर्ची लेलहुँ, तऽ पर्ची पढ़िते पढ़िते बुझू बेहोश भऽ गेलहुँ। ओहिमे ई रहै जे लिस्टमे खाली की सब रहै से देखियौ, झाड़ू फूलवला 2टा, पोछा पोछाके कपड़ा 4टा, कहऽके मतलब झाड़ू पोछा बर्तन अंट संट खाइ पिबैवला किछु नहि, आ 75% के हिस्सेदारी हमर रहए। तऽ कहऽके मतलब ओहोमे कहियो पराजित नहि भेलथि। धन्यवाद। बहुत बहुत बढ़िया। मतलब हिनके काजक सामान सब रहनि, झाड़ू पोछा बर्तन बीम बार सब सब, तऽ कनिया हिनके काज, तऽ अहीँके फायदा भेल ने, तऽ अहीँके काजक सामान। चलू आब अखिलेश जी के पोथी दऽ कऽ स्वागत करथिन संस्कृति मिश्र। एकटा जोरदार थोपड़ी दिए। आब आगू आमंत्रित करैत छियनि हम आदरणीय धीरेन्द्र झा धीरेन्द्र सर के आबैत और अपन रचना पाठ करैत। आदरणीय धीरेन्द्र झा धीरेन्द्र सर। यथोचित वंदन आ आशीष अबै छी कविता पाठन दिस। सब आदमी एतऽ जे केओ छी सबके सहभागिता हो, एहि तरहक कविता हम बाजऽ चाहै छी, प्रस्तुत करऽ चाहै छी। अपने सब, हम कवि नहि छी, लेकिन अपने सब यदि सहयोग दऽ देबै तऽ हमरो कविता किछु बनि जेतै। अपने सब जय जय कहबै, कहू मिथिला के जय, मिथिलावासी के जय, कहू मिथिला के जय, कवि विद्यापति बाबा के जय जय जय, कहू मिथिला विभूति के, हमर पुरखा के संस्कार जे अछि रहे, हमर वंशो बरक गाछ सन चतरे, शुभ मिथिला के गौरव बनय अक्षय, हम जतय जाब ओतय करब नित विजय, कहू मिथिला के, मिथिलावासी के, कहू विद्यापति के रे। अपन हम अपन बुद्धि बल सो बढ़ै छी सदा, झेली लै छी अबैया कोनो आपदा, साहसे आ सुशीले रहै छी अभय, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, मिथिला वासी के जय, मिथिला वासी के जय, कवि विद्यापति के जय जय जय। सबटा लक्षण हम मैथिल के बतायब एहि कविता में। काज करवा में हम आलसी नहीं रही, अनकट्ठल ने बातो हम ककरो सही, ये सही बात रहतई कहब हम अभय, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, मिथिला वासी के जय, कवि विद्यापति के रे जी। आर बात मानै छी हम मान्य छै यदि ओकर, ओना नहि मानि लै छियनि, बात मानै छी हम मान्य छै यदि ओकर, टेढ़ी बर्दाश्त करबै ने रहबै निडर, भाग्य अपन बनाबी सुभग काज कै, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, मिथिला वासी के जय, कवि विद्यापति के रे। धीर धीमान शिष्टो में हम श्रेष्ठ छी, ध्यान देबै, धीर धीमान शिष्टो में हम श्रेष्ठ छी, टांग घीचै में हम ही सबुक ज्येष्ठ छी। धीर धीमान शिष्टो में हम श्रेष्ठ छी, टांग घीचै में हम ही सबुक ज्येष्ठ छी। हम उधारी रखी नहीं सदा भी अभय, हम उधारी रखी नहीं सदा भी अभय, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, कवि विद्यापति के रे। अपना भाषा आभू संस्कृतिक लेल हम कै जुटाने देखाबै छी निजताक दम। अपना भाषा आभू संस्कृतिक लेल हम कै जुटाने देखाबै छी निजताक दम। संगठित भ करी नाम शुभ काज कै, संगठित भ करी नाम शुभ काज कै, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, मिथिला वासी के, कवि विद्यापति के। नहीं लड़ब आप से फेर लै छी ई प्रण, जरूर ल लिअ ई प्रण। नहीं लड़ब आप से फेर लै छी ई प्रण, निज समाजक विकासे सजग राखी मन। सब बढ़ब प्रोन्नति दिस बनब हम अजय, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, मिथिला वासी के जय, कवि विद्यापति के रे जय जय जय। आवाज नहीं निकल तब नहीं कहब। अपना स्वार्थे न हम एकता के तोड़ब, अपना स्वार्थे न हम एकता के तोड़ब, स्वार्थ आन्हर भ माथा न आपस फोड़ब। अपना स्वार्थे न हम एकता के तोड़ब, स्वार्थ आन्हर भ माथा न आपस फोड़ब। सर भाषा भू संस्कृतिक लेल अछि एक लय, भाषा भू संस्कृतिक लेल अछि एक लय, हम जतय जाब ओतय करब नित विजय। कहू मिथिला के जय, मिथिला वासी के जय, कवि विद्यापति। मिथिला विभूति केर जय जय जय, मैसाम साहित्य केर कहू जय जय जय, कहू मिथिला केर जय, मिथिलावासी केर जय, कवि विद। हमरा हम मंचक कवि नहीं छी, हमरा नहीं अबैया, न बाजऽ अबैया, बीमार रहै छी, मुदा 2 बेर 3 बेर हमरा कहने रहथि। एकटा सरस्वती जी के आइ आराधना भऽ रहल छनि, तऽ देखियौ सारे ग म प ध नि सा, एहि पर हमर कविता साधल देखू। सा सा पर अपने देखियौ, कनि ध्यान देबै। अच्छा जो नहीं सुनबाक रहत तऽ हाथ जोड़ि लेब, हम चुपचाप बैस रहब, लेकिन सुनू बढ़िया है। कहाँ सा, साहित्य कला संगीतमयी साक्षात ज्ञान देवी वरदे, साहित्य कला संगीतमयी साक्षात ज्ञान देवी वरदे, हम सभ्य सुसंस्कृत रही बनल, सदज्ञान हमर मति में भर दे। रे, अब रे से कविता बनबै जाय जाब अहूँ सब, हम जे बनेलहुँ से देखू। रेखा दुर्भागक हमर मेटा, हे सरस्वती माँ, रेखा दुर्भागक हमर मेटा, सौभाग्य पथक सदज्ञान देखा, हम रही संत सज्जन बनी माँ, हे सरस्वती मति वैभव दे। गो, गम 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 ज्ञानक गरिमा गम की, गम गम ज्ञानक गरिमा गम की, साहित्य पयो निधि नित उम की, गम गम ज्ञानक गरिमा गम की, साहित्य पयो निधि नित उम की, होई नहीं के हुकन कर्तव्य विमुख, माँ शुभमति हमरा उर भरी दे। माँ, मन मंदिर हमर पवित्र बने, उत्तम विचार मन में उमरे, दुर्मति कुसंग सो दूर रही, हे जननी हमरा ई वर दे। पो, परिपूर्ण रही परिपुष्ट रही, सद्ज्ञान सुधा संतुष्ट रही, परिपूर्ण रही मति पुष्ट रही, सद्ज्ञान सुधा संतुष्ट रही, अन्याय अनीति न देखी सही, प्रतिरोधक क्षमता मति में दे। धो, धो सकी तो धनवान बनी विद्याधन के, औदार्य भाव विकसय मन के, करी भला सदति हम जग जन के, सहृदयता हमरा में भरी दे। नी, अब निये से कविता बनाओ। त निष्काम भाव सो हम जीवी, सज्जन बुद्धि बुध जन लग में लीबी, निष्काम भाव सो हम जीवी, सज्जन बुध जन आगा लीबी, और निज मुक्ति पंथ दिश नित्य बढ़ी, सम्मानित रही जीवी वर दे। सा, लास्ट में सारे गम पौधा की सा, सानिध्य संत के नित भेटे, सब पाप दोष श्री पद मेटे, सुरभित जिंदगी निज बना सकी, सदगुण माते हमरा में दे। आपकी तब संपूर्ण सारे गम पधनी सारूपे, सारे गम पधनी सारूपे, सद्ज्ञान दायनी बुद्धि प्रदे, कर जोरी कर धीरेन्द्र विनय, कर जोरी कर धीरेन्द्र विनय, शुभ वर दे हमरा हे वर दे, हे वर दे, शुभ वर दे हमरा हे वर दे। या भेल। आब जो आदेश होय तऽ हम सा नी ध प म ग रे सा पर सुनायब, लेकिन समयाभाव अछि। 2 बेर आमंत्रित महिसामसँ भेल रही, स्वास्थ्य ठीक नहि रहैए, तेँ हम कतहु मंच पर नहि जाइ छी। हम मंचक कवि नहि छी। जे समय लेलहुँ, जे अपने सब सुनलहुँ, सबके धन्यवाद, नमस्कार। बहुत बढ़िया सर। आदरणीय धीरेन्द्र सर, सर सर के केशव जी से आग्रह जे सर के पोथी दऽ सम्मान करिए। हम माफी चाहै छी। हम आदरणीय मैथिली साहित्य महासभा के उपाध्यक्ष आदरणीय सविता झा बहिन से आग्रह करबनि जे अपने के पोथी दऽ कऽ सम्मानित करैत। इनके आग्रह पर आयल रही, 2 बेर हम नहि गेलहुँ हिनकर आमंत्रण पर, एहि बेर कहलियै नहि जा। एक बेर जोरदार थोपड़ी सर के लेल। आ ई शो स्टॉपर छथि सर I जे कहलथि है। आब सुशीला ठाकुर जी से आग्रह जे मंच पर आबथि और समय कम लैत अपन कविता के पाठ करैत। श्रीमती सुशीला ठाकुर। उपस्थित सब गोटे के प्रणाम, नमस्कार। महिसामक समारोह में उपस्थित भेल हुअक मौका भेटल, सब गोटे के धन्यवाद। हमर शीर्षक अछि राम संग बसंत। या कुंदेन्दु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रिया सदा, या वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाडयापहा इति। युग बीतल, युगांतर बीतल। एहि बेरक बसंत बहुत खास अछि। 500 सालक बाद पूरल आस अछि। कुम्हलायल सबटा प्रकृति अछि। लाल पियर हरियर भेल धरती अछि। सुन्दर सुगन्धसँ महकैत प्रकृति अछि। एहि बेरक बसंत बहुत खास अछि। 500 सालक बाद पूरल आस अछि। दीपसँ जगमग गृहस्थी अछि। राममय भेल जिनगी अछि। खीर पुआ नेने ठाढ़ गृहिणी छथि। अबीर गुलाल लेने बौआ बुतरू अछि। श्री पंचमी सन दिन अछि। राम धुन संग भरल बीना के गूंज अछि। संस्कृति प्रकृति गृहस्थी में भरल उमंग अछि। एहि बेरक बसंत बहुत खास अछि। 500 सालक बाद पूरल आस अछि। धन्यवाद। दीदी बहुत सुंदर कविता। श्रीमती सुशीला ठाकुर दीदी के स्वागत करवा लेल, पोथी से सम्मान करवा लेल रमेश चंद्र झा जी से आग्रह करबनि जे आबथि और हुनका पोथी दऽ सम्मान करथिन। आगा कविता पाठ ला हम आमंत्रित कऽ रहल छियनि डॉक्टर बद्रीकांत झा। आओ आओ श्रीमान, अपन कविता पाठ करियो। एकरा कनि ठीक करू माइक के। केशव माइक ई बेर बेर खसि पड़ै छै। हेलो हेलो, ओके। खसि खसि पड़ैए नीचा। मंच पर उपस्थित सभी अतिथिगण के, सब अतिथिगण के और सभा में उपस्थित कविगण तथा श्रोतागण सब लोकनि के हार्दिक अभिनंदन तथा वंदन करै छी। आब आइ सरस्वती पूजा के दिन अइ, सरस्वती वंदना एकटा कऽ रहल छी। आब सुनै जाउ जाउ। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवा महेश्वरा, गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हे माँ शारदा विद्यादायिनी सत सत, हे माँ शारदा विद्यादायिनी सुनियौ हमर निहोरा, विद्या प्रदान करू मोरा, विद्या प्रदान करू मोरा। हे माँ शारदा हंस वाहिनी विद्यादान करै छी, जिनका पर यहाँ कृपा करै छी, झट ज्ञानी बनबै छी, माँ झट ज्ञानी बनबै छी। हमहूँ अहाँके शरणमे अयलहुँ, सुनियौ हमर निहोरा, विद्या प्रदान करू मोरा, विद्या प्रदान करू मोरा। सूरदास पर कृपा दतलियन रचलनि ओ सुर सागर, सूरदास पर कृपा दतलियन रचलनि ओ सुर सागर। जगत जनैया अहाँके महिमा सब गुण के आगर, माँ सब गुण के आगर। हमहूँ अहाँके शरणमे अयलहुँ, सुनियौ हमर निहोरा, विद्या प्रदान करू मोरा, विद्या प्रदान करू मोरा। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। वाल्मीकि और तुलसीदास पर सदा कृपा जतलियन, दोनों ज्ञानी परम ग्रंथ रामायण के रच लेलन, रामायण के रच लेलन। कवि बद्री के ज्ञान से भरू अलग अहाँके ससेरा, विद्या प्रदान करू मोरा, विद्या प्रदान करू मोरा। हे माँ शारदा विद्यादायिनी सुनियौ हमर निहोरा, विद्या प्रदान करू मोरा, विद्या प्रदान करू मोरा। आब अपने लोकनिके आग्रह करै छी जे एकटा हँसी मजाक के हास्य रस के हम 2 मिनट के टाइम लेब अहाँ सबके, आ सासुर पहुँचाबऽ चाहै छी सबके। कतऽ गेलहुँ सरहदी, कतऽ गेलहुँ सरहदी, कतऽ गेलहुँ साली, ऐला नंदोसी सत्कार करू भारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी। सबसँ पहिने कनी खोलू केवारी, सबसँ पहिने कनी खोलू केवारी, सरहद अहाँ हमर हृदय के प्यारी, देखब हम चेहरा नैन निहारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी। बहुत दूर से थाकि हम अयलहुँ, पसीना पसीना हम भगेलहुँ, बहुत दूर से थाकि हम अयलहुँ, पसीना पसीना हम भगेलहुँ, पंखा चलाऊ कनी सरहद प्यारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी। जल्दी से सरहद खड़ाव लाऊ, जो लोटा के पानि लाऊ, पैर धोआऊ, चूड़ा दही के जलपान दिया भारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी। नंदोसी अहाँ से स्नेह करै छथि, अहाँ के चेहरा हृदय में रखै छथि, नंदोसी अहाँ से स्नेह करै छथि, अहाँ के चेहरा हृदय में रखै छथि, राखब सिनेहिया नंदोसी सजारी, ऐला नंदोसी सत्कार करू भारी। एहि तरहक हम एहिसँ 17 सितम्बर के हमर पुस्तक विमोचन भेला, मानव धर्म हृदय अपनाओ। ओहिमे गीत आधा आधी पुस्तकमे गीत ही भरल अइ, भजन करुणा रसके आओर एहि तरहक हास्य रसवला गीत भरल अइ। अपने सबके यदि चाही तऽ हमरा सब लऽ सकै छी, 10% कन्सेशन भी भेटत। बहुत बढ़िया। डॉक्टर बद्रीकांत झा जी के पोथी दऽ सम्मान करवा ला श्रीमती छाया दीदी के आग्रह करबनि, श्रीमती छाया झा दीदी के आग्रह करबनि जे आबथि हुनका पोथी दऽ सम्मान करथिन। आ आगू काव्य पाठ लेल हम बजा रहल छी श्रीमती रीना देव, आयल छथि। काव्य पाठ लेल आग्रह संस्कृति मिश्र आबि अपन रचना पाठ करी। जोरदार थोपड़ी से स्वागत करियौन। संस्कृति मिश्र एहि बेरक युवा सम्मान साहित्य अकादमी से युवा पुरस्कार प्राप्त केलनि, हिनका लेल जोरदार थोपड़ी होबाक चाही। आउ संस्कृति। कोनो बात नहीं, पकड़ लेबै। आदरणीय मंच के प्रणाम करै छी। सभागार में उपस्थित अपने सब गोटे के हमर सादर प्रणाम। माँ शारदा के नमन करैत आइ प्रेम दिवस छै। अपना सब में सब कहै छै जे वैलेंटाइंस डे हमर सबके नहीं अछि, तऽ लेकिन mother's day, father's day, daughter's day ई सब हमसब मनबै छी। तऽ प्रेमो दिवस हमरे सबके छै, नाम अलग छै। तऽ एकटा मुक्तक पहिने पढ़ै छी, तकर बाद एकटा वसंत गीत पढ़ब। प्रेम और प्रियजन सभक जीवन में होइ छथि, तऽ ई मुक्तक सब गोटे के समर्पित। जिंदगीक मोड़ पर, जिंदगीक मोड़ पर उमेरीक एहि छोर पर एना भेटलहुँ अहाँ हमरा जेना अन्हार में किरण, जेना इजोतक नयन तप्त मरुस्थल पर घेरायल जेना घटा केर छाँह होई। आब एकटा वसंत गीत पढ़ै छी। थमक किए गेलहुँ अहाँ, थमक किए गेलहुँ अहाँ गामक सीमान पर, हे बसंत आबू बैसू कने दलान पर, हे बसंत आबू बैसू कने दलान पर। सरिसोंक फूलसँ रांगल अहाँक अंगा अछि, सरिसोंक फूलसँ रांगल अहाँक अंगा अछि, एक आँखि जमुना अछि, एक आँखि गंगा अछि। गीत गाउ हमरे संग, गीत गाउ हमरे संग पान आ मखान पर, हे बसंत आबू बैसू कने दलान पर, हे बसंत आबू बैसू कने दलान पर। जहियासँ गाम बनल नगर अहाँ रूसल छी, जहियासँ गाम बनल नगर अहाँ रूसल छी, बिसरि कोना जायब अहाँ बाध बोनक पोसल छी। रिझै छी अहाँ मात्र, रिझै छी अहाँ मात्र कोयली केर तान पर, हे बसंत आबू बैसू कने दलान पर, हे बसंत आबू बैसू कने दलान पर। अहाँ जखन आबै छी खिल जाइछ हृदय कमल, अहाँ जखन आबै छी खिल जाइछ हृदय कमल, मजरै अछि आमौ आ पघिलै अछि विंध्याचल। सखी बहिन पाक संग, सखी बहिन पाक संग चलू अहूँ चान पर, हे बसंत आबू बैसो कने दलान पर, हे बसंत आबू बैसो कने दलान पर। धन्यवाद मैसाम के। बहुत नीक। वसंत आनि देलनि संस्कृति, संस्कृति के सम्मान करबा लए मनोज जी से आग्रह करबनि जे आवत और संस्कृति के सम्मान कर पोथी दऽ कऽ सम्मान करथिन। आब एहि श्रृंखला में आगू बढ़ैत हम आमंत्रित करबनि राम बाबू सिंह। नहीं एला, ठीक छै, आगाँ बढ़ै छी ताबत आबि जेता, भऽ सकैए ता धरि। श्रीमान बद्रीनाथ राय, अपने अबियौ, अपन कविता पाठ करियौ। मंच पर बैठल सब महान और चेयर पर बैठल सब चेयरमैन के हमर नमन। आवाज नहीं आती व्यवस्थापन में लचीलापन। एखन की देखलहुँ हैं दिन दिन उबैन हैत, साउस बही किरनी पुतोह मैलकैन हैत। अगहन के रान्हल भात धिपले खायत पूस में, अपने रहब भारत में थारी रहत रूस में। पृथ्वी प्रदक्षिण में साँझ से नहीं भोर हैत, आ रूस और अमेरिका तो डेगो से थोड़ हैत। फाटल के फाटल नहीं फैशन के बुझियौ, आ जींस वाली कनिया के बोली बिसैन हैत। एखन की देखलहुँ हैं दिन दिन उबैन हैत, साउस बाली साउस बही किरनी पुतोह मैलकैन हैत। भोजक विधान जतऽ ऑनलाइन भोज हैत, सरपंच मुखिया और मेंबर के खोज हैत। बरद बुद्धि बर के बेसिए किछु दाम हैत, आ चोरे डकैत सबके मंच से सम्मान हैत। सत बात बजबै तऽ सबटा तितैन हैत, आ भादव में रौदी रहत अगहन में पानि हैत। दिक्कत होइ छै हमरा कनि भादवमे करबै वॉलंटियर तऽ मंचमे सम्मान हैत, रोग शोक विपदा के सहजे निदान हैत। साउस बही किरनी पुतोह मैलकैन हैत। पुतोह के डरसँ साउस सब पड़ायल रहत, आ केकरो आब मोजर नहि गौआँ डेरायल रहत। ससुर के असुर बुझि अपने मोटायल रहत, साउस बही किरनी पुतोह मैलकैन रहत। आब अखन की देखलहुँ हैं दिन दिन उबैन हैत, साउस बही किरनी पुतोह मैलकैन हैत। नहि, एकटा और सुनबै छी। मर्मक बात कहै छी मैथिल, ज्ञानक दीप मिझा रहलैया, आ मानवता के मोल कहाँ छै कुकरे आइ पूजा रहलैया। खेत में उपजै द्वेष दम्भ छै, मनुखे मात्र कटा रहलैया। आइ युधिष्ठिर के दुर्योधन धर्मक मर्म पढ़ा रहलैया। पामर के पावर भेटल छै, निर्लज ज्ञान लुटा रहलैया, आ जन जन के छै खोट नेत में विष के बेल रोपा रहलैया। तुलसी फूल और अरबा उसना सब संयुक्त कुटा रहलैया, आ नैतिकता के धर्म युद्ध में गंगा पुत्र पिटा रहलैया। मंदिर मस्जिद में प्रसाद कई फुसिए बात बता रहलैए। राजनीति स्वादिष्ट घास के चोर सिपाही खा रहलैए। द्वेष दंभ छल कृषि जग में दुष्टे सब उपजा रहलैए आ पापी नीच प्रपंची लोभी स्वार्थक सेतु बना रहलैए। स्नेहक स्रोत सुखल छै जकरो कौशल्या कहवा रहलैए। कंस कसाई और काल ने मिल नगरपाल कहवा रहलैए। चरण आचरण शिष्ट जकर नहि सज्जन श्रेष्ठ कहा रहलैए। बौआके माय ठोकि बौआ के भुखले पेट सुता रहलैए। वाह, बहुत बढ़िया। आप बद्रीनाथ राय जी के सम्मान करवा ला हम उज्जवल श्रीमान उज्जवल झा जी के बजा रहे हैं जे अबियो और उनका पोथी दऽ कऽ सम्मान करियौन। आप आगू बढ़े सोनी नीलू, श्रीमती सोनी नीलू, ज्योति आनंद, पूनम झा सुधा, मुन्नी कामत, वंदना मिश्र। अच्छा भैया एक मिनट, ये छथि श्रीमान राजकिशोर मिश्र। अभियो अपन कविता के पाठ करियो। मंच के प्रणाम आ सभागार में उपस्थित सब श्रोता लोकनि के हमर नमस्कार। ओना तो हम जे छै से गंभीर साहित्य लिखै छी, मुदा मंच के हिसाब से कुछ कविता हम लिखने छी जे हम हाँ नहीं पकड़ैए। हाँ पकड़ऽ पड़त, लेकिन मंच के हिसाब से तो हम कम कविता लिखै छी, मुदा जे छै से हाँ ठीक है। आब आ कविता के शीर्षक है ई की भऽ गेलैए। तऽ की भऽ गेलैए तऽ सुनल जाय। चुमान आब अपमान लगै छै, चुमान आब अपमान लगै छै आ सप्तपदी तऽ घुमान लगै छै। सप्तपदी विवाहके जे छै फेरा जे छै तऽ सप्तपदी तऽ घुमान लगै छै, पागमे ओकरा दाग लगै छै आ नीक बात उपराग लगै छै। कब कब बड़ तिलकोर लगै छै, बिलेतक कनिया गोर लगै छै। मैथिली बाजब अमतैन लगै छै, मैथिली बाजब अमतैन लगै छै आ संस्कृत अपन कठाइन लगै छै। अनकर खखरी, अनकर खखरी धान लगै छै आ बेसाहो आब लबान लगै छै। गाम घर डराउन लगै छै, गाम घर डराउन लगै छै, अगहन सेहो साउन लगै छै। आ आगू पाहुन परक भार लगै छै, पाहुन परक भार लगै छै आ सुरसर नदी धार लगै छै। आ अगिला छंद सुनल जाय जे अपन सभटा आन लगै छै, अपन सभटा आन लगै छै आ मिथिला बड़ झुझुआन लगै छै। आ अंतिम अगर दू पद है जे स्वयं स्वयं उपमेय उपमान अछि, नवयुग आब जुआन अछि। नवयुग पर हमर ई पद छल जे स्वयं उपमेय उपमान अछि, नवयुग आब जुआन अछि। कवि के मंतव्य की छै? उचित छै अतीत वर्तमान एक दोसर के करे सम्मान। छोट कविता छल। एकटा आरो सुना देल जे, एकटा जे छै से ई प्रजातंत्र पर छै। अगर नाम छै, शीर्षक छै जे ई प्रजातंत्र छै तऽ ठोकब नहि ककरो लगतै पार, ठोकब नहि लगतै ककरो पार, आ फाँड़ बान्हि कऽ जनता ठाढ़। ठोकब नहि ककरो लगतै पार, फाँड़ बान्हि कऽ जनता ठाढ़। आश्वासन नहि अगबे काज, भाषणसँ नहि चलै छै राज। प्रजातंत्र नहि रहल आब बतिया, खंज खोहर सब काटत पतिया। गरीब घरक खामसँ बान्हल, गरीब घरक खामसँ बान्हल सिंहासन के टांग। राजमहल के सुना पड़तै जनता लोकनिक मांग। आगू छन्द अइ जे 5 बरख लेल नरपति चुनल, 5 बरख लेल नरपति चुनल, आब ने होइ छै युवराज। वानप्रस्थ की सिंहासन, वानप्रस्थ की सिंहासन, तय करत नृपति के काज। आगू छन्द अइ जे मालिक जनता, मालिक जनता नृपति के बनता, मालिक जनता नृपति के बनता। सत्ता के कॉरिडोर आब नहीं कोलकाता मुंबई चेन्नई दिल्ली, सत्ता के कॉरिडोर आब नहीं कोलकाता मुंबई चेन्नई दिल्ली। ओ लोहा पट्टी मजूर चौक पर बनकट्टा ऊटी बांस बरेली। सत्ता के कॉरिडोर आब नहीं कोलकाता मुंबई चेन्नई दिल्ली, ओ लोहा पट्टी मजूर चौक पर बनकट्टा ऊटी बांस बरेली। राजा बेटा राजा नय, राजा बेटा राजा नय, जे जनता के तकरे मय, जे जनता के तक मय माने पृथ्वी। राजा बेटा राजा नय, जे जनता के तकरे मय। आ आगू के छंद है जे जनगण में सब शक्ति समाहित, जनगण में सब शक्ति समाहित, ई अछि प्रजातंत्र। अकिंचन पूत होयत बर नेता, निष्फल सब खडयंत्र। आ अंतिम पद एकर जे जिनका सिर जन के आशीष, जिनका सिर जन के आशीष, प्रजातंत्र में वह अवनीश। जिनका सिर जन के आशीष, प्रजातंत्र में वह अवनीश। आ भऽ गेल ई कविता। हाँ, आज्ञा हो तऽ आरो सुना दी, नहीं तहन तऽ जे छै सब थाक। बहुत बहुत धन्यवाद सबके। श्रीमान पंकज मिश्रा जी के पोथी दऽ कऽ सम्मान करथिन अर्चना झा जी। आउ आब काव्य पाठ लए आमंत्रित कऽ रहल छियनि हम निशा झा बहिन के। आउ निशा झा बहिन। निशा झा बहिन अपन रचना प्रस्तुत करती। ई माइक के बड़का गड़बड़ भऽ रहल छै। हाँ, एकरा अहिना, एकरा नहि अहिना छै माइक में, एतऽ से ने कनि पकड़ि कऽ देख, कोनो नहि देख लेब, एकरा पाछू कऽ देबै नहि तऽ। उपस्थित सब श्रोतागण के आदरणीय के हमर प्रणाम। सुमिरन करी अहाँ के, सुमिरन करी अहाँ के, करी अहाँ के ध्यान। सकल मनोरथ पूर्ण करी, करी अहाँ के गुणगान। मृदुशाली छी अहाँ माँ, अहाँ ज्ञान के प्रकाश। पूरा करू अभिलाषा, अहाँ विद्या के छी भंडार। पूरा करू अभिलाषा, अहाँ विद्या के छी भंडार। मति मंद हम बनल छी, मति मंद हम बनल छी, अहाँ ज्ञान के माँ स्रोत। मति मंद हम बनल छी, अहाँ ज्ञान के माँ स्रोत। वरदायिनी अहाँ माँ, करू बुद्धि के हमर विकास। वरदायिनी अहाँ माँ, करू बुद्धि के हमर विकास। ब्रह्मा प्रिय माँ शारदे, ब्रह्मा प्रिय माँ शारदे, अहाँ बीना के झनकार। हमरा कलम में के धार में करियौ अहाँ निखार। हमरा कलम के धार में करियौ अहाँ निखार। निशा माँ मूर्ख अज्ञानी, निशा माँ मूर्ख अज्ञानी, अहाँ ज्ञान के छितार। निशा माँ मूर्ख अज्ञानी, अहाँ ज्ञान के छितार। नवल शब्द मानव भाव सँ हमरो भरू प्रकाश। नवल शब्द मानव भाव सँ हमरो भरू प्रकाश। अहाँ सबहक भाग्य लिखै छी, अहाँ सबहक भाग्य लिखै छी। सुनू माय हमर अरदास, हम शून्य बनल संसार में, आ करू हमर भव पार। हम शून्य बनल संसार में, अहाँ करू हमर भव पार। श्वेत कमल माँ आसन, श्वेत वस्त्र परिधान। मृदुशाली छी अहाँ माँ, मृदुशाली छी अहाँ माँ, हृदय में करू माँ वास, हृदय में करू माँ वास। श्रद्धा सुमन लएलहुँ, श्रद्धा सुमन लएलहुँ, पूजब चरण नित तोर। सुनियौ हमर करुण माँ, अहाँ अमृत के छी धार। सुनियौ करुण अहाँ माँ, अहाँ अमृत के छी धार, अहाँ अमृत के छी धार। बहुत सुंदर गीत गेलहुँ निशा बहिन। आब हुनका स्वागत करवा ला हम हेमंत भाईजी के आग्रह करबनि जे आबथि और निशा बहिन के पोथी दऽ कऽ सम्मान करथिन। अब आगा श्रीमती वंदना मिश्र से आग्रह जे आओ और अपन कवि रचना के पाठ करू। वंदना मिश्र सेहो छलथि हेँ, नहि एलथि शायद, कोनो बात नहि। श्रीमती भावना मिश्र आबी और अपना कविता के पाठ करी। श्रीमती भावना मिश्र। सब गोटाके प्रणाम करै छी और आइ वसंत पंचमी अछि, तकरो सब गोटाके बहुत बहुत शुभकामना। तऽ बस हम 2 लाइन अपन एकटा लिखल गीत सरस्वती वंदना के कऽ रहल छी। जय हो देवी माँ सरस्वती, जय हो वीणा धारिणी, जय हो देवी माँ सरस्वती, जय हो वीणा वादिनी। अछि जगत में ज्ञानहीसँ ज्ञानके अहाँ दान दी। जय हो देवी माँ सरस्वती, जय हो वीणा वादिनी। धन्यवाद। आब हम एकटा अपन कविता नारी पर लिखने छी, स्त्री पर लिखने छी, तऽ से हम अहाँ सबके सुना रहल छी। हम मिथिला के नारी छी, जुनू बुझू हमरा बेचारी। हम मिथिला के नारी छी, जुनू बुझू हमरा नहि बेचारी। बाबूक हम परम दुलारी, भाय कहै छथि सुकुमारी। बाबू के हम परम दुलारी, my कहै छथि सुकुमारी। भायक हम सुमन कुमारी, बाबा बाबीक प्राण प्यारी। नाना नानीक राजकुमारी, पतिदेव के छी प्रेम पुजारी। हम मिथिला के नारी छी। भोर उठ पूजा पाठ करै छी, भनसा हम बनबैत छी। धिया पुता के स्कूल पठा कऽ घर अंगना हम सजबैत छी। बौआ बुच्ची के पढ़बैत छी, मिथिला के संस्कार सिखाबैत छी। हम मिथिला के नारी छी। सभ्यता संस्कृति के संरक्षक छी, मिथिलाक मानक रक्षक छी। नैहरक मान बढ़ाबैत छी, सासुरक सम्मान बचाबैत छी। अपन मोनक व्यथा अपने ही समाधान निकालैत छी। हम मिथिला के नारी छी। जखन केओ आबैत बनि प्रचंड मचंड, हम संग करै छथि व्यवहार उदंड। तखन धरि हम काली रूप प्रचंड, हुनका शक्तिक रूप देखाबैत छी। हम मिथिला के नारी छी, जुनू बुझू हम बेचारी छी। हम नारी छी काजुल, नहि हमरा बुझू फाजुल। हम स्वावलंबी मिथिला के नारी, निर्बल नहि नारी छी सबला। जुनू बुझू कियो हमरा अबला। हम मिथिला के नारी छी, सब पर भारी छी। हम मिथिला के नारी छी, सब पर भारी छी। धन्यवाद। बहुत सुंदर भावना, भावना जी के सम्मान लेल हम बजा रहल छियनि प्रवीण कुमार मिश्रा जी के जे आबथि और हुनका पोथी दऽ कऽ सम्मान करथिन। प्रवीण कुमार झा जी, श्रीमान प्रवीण कुमार झा जी अबियौ आ हुनका पोथी दऽ कऽ सम्मान करियौ। आगाँ काव्य पाठ लए हम आमंत्रित कऽ रहल छियनि श्रीमान आनंद दास जी के। श्रीमान आनंद दास जी आउ और अपन कविता के पाठ करियो। गोर लगै छी। गोर लगै। हेलो, समय नहि लैत जल्दी से अपन छोटछिन कविता पढ़ि के खत्म करै छी। शीर्षक अछि पुरनका डीह। हेलो, अभी शीर्षक अछि पुरनका डीह। एलहुँ या गाम तऽ चलू डीह पुरनका देख ली। एलहुँ या गाम तऽ चलू डीह पुरनका देख ली। पुरनी पोखरि घुमि आबी आ स्वाद तक हुनका चखि ली। गामक बस्तीसँ दूर बाधमे अछि एकटा पुरनी पोखरि। गामक बस्तीसँ दूर बाधमे एकटा अछि पुरनी पोखरि। दक्षिणबरिया महार पर अखनो अछि किछु झुटका कापरि। गामक बस्तीसँ दूर बाधमे अछि एकटा पुरनी पोखरि। दक्षिणबरिया महार पर अखनो अछि किछु झुटका खापरि। आरि धूर सब खरंजा भऽ गेल, चलू आब तऽ डीह घुमि आबी। किछु संस्कार अखन धरि बाँचल होयत, डीह के माटिए एक बेर चुमि आबी। डीह पर घोड़ा हाथीके बीच कतेको बाल्य कथा आ जवानी हेतैक। डीह पर घोड़ा हाथीके बीच कतेको बाल्य कथा आ जवानी हेतैक। ठीक से देखल जाय तऽ अखनो टहलैत बुलैत कतेको प्रेम कहानी हेतैक। डीह पर हाथी घोड़ा के बीच कतेको बाल कथा जवानी हेतैक, ठीक से देखल जाय तऽ एखनो टहलैत बुलैत कतेको प्रेम कहानी हेतैक। आ बर्तन में लेवा लागैत हेतै तऽ चिनबार सेहो हेबे करतै। बर्तन में लेवा लागैत हेतै तऽ चिनबार सेहो हेबे करतै। आ बेरहटिया के भुज्जा हेतै तऽ कंसार सेहो हेबे करतै। एलो या गाम चलू डीह पुरनका देख ली। पुरनी पोखरि में बंसी पाथि डीहक खेती देख ब्रह्म बाबा पूजि आबी। धारक ओहि पार इनारक पानि पी पिपरक तर किछु देर बैठ आबी। पुरनी पोखरि में बंसी पाथि डीहक खेती देख ब्रह्म बाबा पूजि आबी। धारक ओहि पार इनारक पानि पी पिपरक तर किछु देर बैस आबी। आ डीहक खेत खरियान नदी पहाड़ गाछी बिरछी सबटा ओनाहिते छै। डीहक खेत खरिहान गाछी बिरछी नदी पहाड़ अखनो सबटा ओनाहिते अछि। आ देह में लगते माटि पानि भिनसरका हवा आ दादी के पराती ई सबटा सेहनते अछि। हजारों बेर बाढ़ि आयल, हजारों बेर बाढ़ि आयल, मुदा डीह अखनो ठामहि अछि। हजारों बेर बाढ़ि आयल, मुदा डीह अखनो ठामहि अछि। करोड़ों के बंगला किएक नहि लऽ ली शहर में, मुदा प्रकृति के प्रेम देखियौ जे पहचान एखनहु गामहि अछि। आ अगर अगर छथि अखनो बुढ़िया गाछी तऽ कतहु बुढ़बो गाछी हेबे करथिन। अगर छथि अखनो बुढ़िया गाछी तऽ कतहु बुढ़बो गाछी हेबे करथिन। आ जँ अछि अखन धरि डीह पुरनका तऽ लोको तखुनका हेबे करथिन, तऽ लोको तखुनका हेबे करथिन। एलहुँ या गाम चलू डीह पुरनका देख ली। पुरनी पोखरि घुमि आबी स्वाद तखुनका चखि ली। प्रणाम, गोर लागै छी। बहुत नीक आनंद जी। आनंद जी के पोथी दऽ कऽ स्वागत करबा लए राजकिशोर जी के आग्रह करबनि जे आबथि और आनंद जी के पोथी दऽ कऽ सम्मान करथिन। आब स्नेह स्नेह कार्यक्रम अपन समापन के तरफ बढ़ि रहल अछि। आब हम काव्य पाठ लए आमंत्रित करबनि श्रीमती सोनी चौधरी बहिन के। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, कोनो बात। श्री हेमंत भाईजी के आग्रह करबनि जे आबथि और अपन काव्य पाठ करथि। आदरणीय एहि कार्यक्रमक अध्यक्षा महोदय मृदुला प्रधान जी के नमन करै छियनि और संगहि जतेक विद्वतजन मंचासीन छथि सबगोटा के प्रणाम करैत और सभागार में बैसल सबगोटा के बसंत पंचमी के बहुत बहुत शुभकामना। और आई पुलवामा दिवस के शहीद दिवस के सेहो स्मरण करै छी, हुनको सब शहीद लोकनि के प्रति श्रद्धांजलि अर्पित करै छी। भावना मिश्र जी अखन एकटा कविता कहि कऽ गेली जे मिथिला के नारी नहीं छथि बेचारी, तऽ ओहि विषय पर हमसब मैथिली साहित्य महासभा मैसाम जकर कार्यक्रम में अखन हमसब बैसल छी, ओ हमर सभक पहिल विद्यापति स्मृति व्याख्यान माला छल, जाहिमे मुख्य अतिथि डॉक्टर उषा किरण खान जी रहथि। आइयो ओ फोटो सब हमरा सब लग उपलब्ध अछि, देखै छी, याद करै छी हुनका और अश्रुपूर्ण श्रद्धांजलि पुनः पुनः दै छी हुनका। तऽ ई नहि बुझब जे हम अंत छी, हम हेमंत छी। प्रवीण भाई बड़ोदरा से डायरेक्ट एतऽ अयलाह है, हुनका बहुत बहुत स्वागत करै छियनि। दिवस कोनो होइ, प्रेम दिवस के कोनो एकटा दिवस नहीं होइ छै, ओ तऽ हरदम रहैके चाही। ओ प्रेम जतऽ करी जकरासँ करी, ओहि पर ओहि आशय पर एकटा हमहूँ लिखने छी जे अपने सबके समक्ष प्रस्तुत कर रहल छी। हाँ, ओहिसँ पहिने एकटा और जनतब दऽ दी अहाँ सबके, शायद अखन तक अपने सबके सूचनामे नहि आयल है, जे आइसँ ठीक एक सप्ताह बाद 21 फरवरी के मैसामक कार्यक्रम होबयवला अछि जे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस पर मनायल जायत, तऽ अहाँ सबके ओकर हकार सेहो दऽ रहल छी। तऽ अबै छी हम अपन कविता पर। मोन होइए अहाँ आस पासे रही, मोन होइए अहाँ आस पासे रही, अहाँ बैसल रही हम निहारत रही, अहाँ बैसल रही हम निहारैत रही। मोन होइए अहाँ आस पासे रही। बाट भेटल कतेक मोन नहि अछि एतेक, बाट भेटल कतेक मोन नहि अछि एतेक। रूप सुंदर सजल देखि रहलहुँ कतेक, रूप सुंदर सजल देखि रहलहुँ कतेक। मोन में जे बसल सैह अनुपम असल, मोन में जे बसल सैह अनुपम असल। प्रेम उपजल अहीं सँ सम्हारैत रही। मोन होइए अहाँ आस पासे रही, अहाँ बैसल रही हम निहारैत रही। धड़कन में अहीं छी अहीं सांस में, धड़कन में अहीं छी अहीं सांस में। हमर विश्वास में छी अहीं आस में, हमर विश्वास में छी अहीं आस में। सात सुर के छी संगम मधुर राग में, सात सुर के छी संगम मधुर राग में। गीत प्रेमक अहीं संग गाबैत रही। मोन होइए अहाँ के हम देखैत रही, अहाँ बैसल रही हम निहारैत रही। तऽ ई प्रेम के प्रभाव छै। भोर उठते रहै छी अहीं ध्यान में, भोर उठते रहै छी अहीं ध्यान में। राति सुतलो में देखी अहीं सामने, भोर उठते रहै छी अहीं ध्यान में। राति सुतलो में देखी अहीं सामने। हमर सम्मान में हमर मुस्कान में, हमर सम्मान में हमर मुस्कान में। हमर प्राणों में अहीं बढ़ाबैत रही, हमर प्राणों अहीं में बताबैत रही। अहाँ बैसल रही हम निहारैत रही। तऽ अंतिम की कही नहीं कही हम ने बूझी सही, की कही नहीं कही हम नहीं बूझी सही। हमर प्रेमक नगर में अहीं छी रही, हमर प्रेमक नगर में अहीं छी रही। अहाँ मानी नहीं मानी से जानी अहीं, अहाँ मानी नहीं मानी से जानी अहीं। हमर प्रेमक कहानी बढ़ाबैत रही। मोन होइए अहाँ आस पासे रही, अहाँ बैसल रही हम निहारैत रही। अहाँ बैसल रही हम निहारैत रही। तऽ अंत में बस दू लाइन कहि कऽ समाप्त करै छी कि अहाँ प्रेम छी बसंत छी, अहाँ प्रेम छी बसंत छी, तऽ हमहूँ अनंत हेमंत छी। धन्यवाद। बहुत सुंदर हेमंत जी, बहुत सुंदर पढ़लनि कविता। प्रेम कविता प्रेम गीत, एखन तऽ बसंत गीतमे जे छै से बहुत सुन्दर सुन्दर रंग एतऽ देखऽ लए भेटल। तऽ प्रेम गीतके संगे हम हिनका सोनी चौधरीके आग्रह करबनि जे हेमंत जीके पुस्तक दऽ कऽ सम्मानित करथिन। जिनकर प्रियतम नजदीक छथिन, पासमे छथिन, ओ सब तऽ प्रेम गीत गबै छथिन, आ जे दूर प्रवासमे छथिन हुनका लए सेहो प्रेयसी हुनकर कनिया कतहु ने कतहु दू लाइन लिखते आ गबिते हेथिन मोने मोने, जेना नयन उदास नोर निगटल छी हकासल हम, नयन उदास नोर निगटल छी हकासल हम, कछेर सागर के बैसल बहुत प्यासल हम, कछेर सागर के बैसल बहुत प्यासल हम। चलू आब आगाँ बढ़ैत छी और हम कार्यक्रम में ज्योति जी के विलम्ब से एलन हैं, लेकिन वो आबि गेलन। अपन सभक प्रसिद्ध रंगकर्मी ज्योति जी के आई मंच पर स्वागत छे। आओ अपन कविता पाठ करू। ज्योति आनंद। एखने भेलियै हन। हाँ, हम ज्योतिए झा छी, तऽ एहन किछु नहि छै। सब गोटेके प्रणाम। हम एगो छोट छिन कविता लऽ के एलहुँ हन। कविताके शीर्षक अछि मोमक बत्ती। कहाँ दन लोक सब कहै छथि स्त्रीके हृदय होइत अछि मोम सन। कहाँ दन लोक सब कहै छथि स्त्रीके हृदय होइत अछि मोम सन, से हमरो बुझाइत रहैए, से हमरो बुझाइत रहैए। नहि तऽ अपन घर छोड़ि ओहि नव घर जा बना लै छथि अपन नव परिवार। नव परिवार कही या नव समाज, बिसरि अपन जिनगीके मोल भाव जीवऽ लगैत अछि सभक हृदयमे। बिसरि अपन जिनगीके मोल भाव जीवऽ लगैत अछि सभक हृदयमे। बिसरि ओ स्नेह सजाबऽ लगैत अछि एकटा नव पीढ़ी। बिसरि अपन जीवक स्वाद जीवनक जीवैके स्वादमे लागल रहैत अछि। कहाँ ध्यान रहै छै डाढ़क नुआ ससुराके, कहाँ मोन रहै छै डाढ़क नुआ ससुराके आकि ओझरायल केशक जुट्टीके। माथक टिकली सदिखन अलगे बलगे रहै छै, माथक टिकली सदिखन अलगे बलगे रहै छै। मुदा भोरका चाह दलान पर देनाइ कहाँ बिसरै छै, मुदा भोरका चाह दलान पर देनाइ कहाँ बिसरै छै। इएह तऽ अछि एकटा स्त्री, इएह तऽ अछि एकटा स्त्री। सब किछु बुझितो बनल रहैए अज्ञान, सब किछु बुझितो बनल रहैए अज्ञान। बनल मोमक जति बनल मोमक बत्ती जकाँ जरैत रहैए सदिखन ओकर हृदयमे एकटा स्त्री। आब कार्यक्रम अंतिम पड़ाव पर आबि गेल अछि और अंतिम में एहि काव्य गोष्ठी के अपन सुमधुर स्वर से समापन करती सोनी चौधरी। तो जबरे ज्योति के धन्यवाद। हाँ हाँ कोनो नहीं। ज्योति ज्योति के सम्मान करवा हम आनंद दास जी के आग्रह करबनि जे हुनका पोथी दऽ कऽ सम्मान कयल जाय। एकटा जोरदार थुपड़ी होय। आप सोनी चौधरी, श्रीमती सोनी चौधरी से हम आग्रह करबनि जे आबथि और अपन रचना प्रस्तुत करथि। सोनी चौधरी। मंचस्थ जतेक आदरणीय बैसल छथि सबके प्रणाम करैत, सभागारमे जतेक जे छी बैसल सब भाई बंधुके प्रणाम करैत छी। एकटा छोट छिन जानकी वंदना अछि अपने सबसँ आग्रह जे मार्गदर्शन अवश्य करब। अहाँ थिकहु अनाथक मातु दयामय कल्याणी, अहाँ थिकहु अनाथक मातु दयामय कल्याणी, हे जनक लली पथ हेरु हमर भयहीन करू, त्रिभुवन ग्रंथिनी दुष्टक कुंथिनी माँ शुभदाई, रघुबर ही वासिनी पंथ सुपंथ सुदीन करू, माँ सुदीन करू, हे सती शिरोमणि दीनो धारिणी जगमाता, शरणागत वत्सल राम प्रिया मिहिया लीन करू, मिथिला की धिया हे दिव्य सिया भव पार करू, हे राम वल्लभावे दीहि सुख सार करू, सुख सार करू, सर्वांग सुंदरी चंद्र भगिनी जग विस्तारिणी माँ, सतचित देवी मंगल करणी दुख दूर करू, हे सर्वांग सुंदरी चंद्र भगिनी जग विस्तारिणी माँ, सतचित देवी मंगल करणी दुख दूर करू, हे सिद्धिदात्री सद्गुणदायी लक्ष्मी रूपा, असुरक विध्वंसिनी सुरवंदिनी सीता माता, हे सीता माता, वैकुंठक स्वामिनी परम योगिनी सुनील सुता, दुख क्लेशक नाशिनी सद्गुणदायिनी महातपा, आनंदमयी कण कण वासिनी शुभ सतरूपा, आनंदमयी कण कण वासिनी शुभ सतरूपा, मिथिलक अधिष्ठात्री सर्वव्यापिनी प्राण सुधा, माँ प्राण सुधा, बनि पुरुषोत्तम के मर्यादा विख्यात अहाँ, बनि पुरुषोत्तम के मर्यादा विख्यात अहाँ, रघुकुल चानन कुल श्रेष्ठ सिया विनु राम कहाँ, जपु राम सिया, जपु सिया राम प्रतिक्षण प्रतिपल आह्वान करू, जपु सिया राम प्रतिक्षण प्रतिपल आह्वान करू, जय जय मिथिला जय मैथिली मंगल गान करू, मंगल गान करू, मंगल गान करू, मंगल गान करू। चारि लाइन और अछि, चूँकि अंते छियै तऽ सुनल जाओ। हमर अस्तित्वक बात जो केलहुँ, हमर अस्तित्वक बात जो केलहुँ, कर्मक गति गीता छी हम, हमर अस्तित्वक बात जो केलहुँ, कर्मक गति गीता छी हम, त्याग समर्पण क्षमा रूप में त्रेता केर सीता छी हम, त्रेता केर सीता छी हम, अपन भाग्य हम स्वयं रचैत छी, मंत्रक ध्वनि गायत्री हम, अपन भाग्य हम स्वयं रचैत छी, मंत्रक ध्वनि गायत्री हम, नश्वर व्यभिचारी की विदारिणी, नश्वर व्यभिचारी की विदारिणी विद्वती सावित्री हम, नश्वर व्यभिचारी की विदारिणी विद्वती सावित्री हम, अपन भाग्य के स्वयं रचैत छी, मंत्रक धुन गायत्री हम, सत्य रजो आत्म गुण मिलके लीलनि जखन परीक्षा घन, हाँ सत्य रजो आत्म गुण मिलके लीलनि जखन परीक्षा घन, अनसुईया बनि पूरन कयलहुँ, अनसुईया बनि पूरन कयलहुँ। तीनहु बालक केर दीक्षा हम, तीनहु बालक केर दीक्षा हम। सबके भीतर आदि शक्ति बनि शिव निर्वाण करै छी हम, सबके भीतर आदि शक्ति बनि शिव निर्माण करै छी हम। वायु प्राण बनि प्रकृति भेष में जीव में ज्ञान भरै छी हम। दुराचार अन्याय सहब नहीं, कुरुक्षेत्रक तलवार छी हम। दुराचार अन्याय सहब नहीं, कुरुक्षेत्रक तलवार छी हम। धर्मशास्त्र के भान करू, पावन भगीरथी आधार छी हम। अंत में इंद्राणी रुद्राणी पार्वती, वेद पुराणक सार छी हम। यो इंद्राणी रुद्राणी पार्वती, वेद पुराणक सार छी हम। सोन धिया बनि जन्म लेलहुँ ते, मैथिली हिया के हार छी हम, मैथिली हिया के हार छी हम, मैथिली हिया के हार छी हम, मैथिली हिया के हार छी हम। धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत सुंदर सोनी, बहुत नीक रचना छल अहाँक। श्रीमती सोनी चौधरी के पोथी से सम्मान करवा ला हम प्रिया के आग्रह करबनि जे प्रिया आबथि और सोनी के सम्मान पोथी दऽ कऽ सम्मान करथिन। एकटा जोरदार थपड़ी भऽ जाय। एहिक संगे काव्य गोष्ठीक जे क्रम छल, ई काव्य गोष्ठी समापन पर आबि गेलै। आब तऽ हमरा सबके समक्ष हम मंच बस भऽ गेलै। हमरा नहि, हमरा सबके सुनबाक अछि और सुनबा लेल विशेष आग्रह करबनि जे हमरा सबक बीच हमर सबक विशिष्ट अतिथिमे आजके पटना चेतना समितिसँ ओतऽ के सचिव श्रीमान उमेश मिश्र सर हमरा सबके बीच उपस्थित छथि आ हुनकर दू शब्द अपना सबके लेल बहुत पैघ गप अइ। और एता और संगे हुनकर रचना आग्रह करबनि हमसब जे जरूर अपन रचना सुनाबथि। श्रीमान उमेश मिश्र सर अपने आबियौ। एहि मैसाम द्वारा आयोजित बसंतोत्सवक एहि कार्यक्रमक अध्यक्षा आदरणीय मृदुला प्रधान जी, मंच पर बैसल साहित्य अकादमी से सम्मानित डॉक्टर अजित आजाद जी, प्रख्यात मैथिली साहित्यकार डॉक्टर आभा झा जी, श्री मणिकांत झा जी, मैसामक अध्यक्ष आदरणीय श्री राहुल झा जी, श्रीमती सविता झा झोनी और एहिठाम बैसल अपने सब समस्त बंधुगण के हम अभिनंदन करै छी, नमस्कार करै छी। हमर कनि असमंजस के स्थिति रहे, प्रवास में हम रही, पटना से चलल रही, बहुत ठाम से घुमैत हैदराबाद, पुणे, दिल्ली में रही। हमर बालक एहिठाम रहै छथि। आइ हमर पुस्तक मेला जेबाक कार्यक्रम रहे, संस्कृति जी से कहलियनि जेबाक, ओ कहलनि लेकिन एकटा कवि सम्मेलन छै तो चली। आ बादमे से फेसबुक पर सविता जी के सेहो देखलियनि। एकटा हमर इहो रहैए जे कोनो चेतना समितिक सचिवके रूपमे सम्पूर्ण देशमे कतहु ने कतहु भ्रमण करबाक, एकटा अपना सब सुनैत रही सुनता व्रत, कतहु सुनलहुँ कि मैथिली कार्यक्रम अइ तऽ अनायासे अपना लोभके संवरण नहि कऽ पबै छी, ओहिठाम चलि जाइ छी। एहिठाम एलहुँ। सबसँ पहिने तऽ मैसामके एहि आयोजनक लेल एहि लेल से बधाई दै छियनि कि सब बेर बसंतोत्सवके कार्यक्रम होइए, अत्यंत से सराहनीय काज। और हमरा दोसर बात लागल एहिठाम जे हमरे सूचना रहए, चूँकि हम जन प्रवासमे रही तऽ आदरणीय डॉक्टर उषा किरण खाँ के जे चेतना समितिसँ अत्यंत से बहुत सुदृढ़ रूपे सम्बद्ध छलै हुनकर। आइ हमरा एहिठाम 4:30 बजे से एकटा शोक सभा आयोजित रहै, सूचनो हम देने छलियनि, लोकसभ अयला लेकिन हम नहि जा सकली। एहिठाम पुनः ओहि कार्यक्रममे हुनका सेहो श्रद्धांजलि गेली, सेहो हमरा लेल नीक रहल कि ओहिठाम नहियो रूपे परोक्ष रूपसँ एहिठाम अयलहुँ। और मैसामके कार्यक्रम जेनाकि सब गोटे कहलनि कि बसंतक बाद सरस्वती पूजाके बाद आइ किछु गोटे लिखबो केलनि कि बसंतक बाद से मैथिली परंपरासँ एक दू गोटे पोस्ट केलनि कि वैलेंटाइन वीक के मासक प्रारंभ भऽ जाइ छै प्रेम, होली फगुआ तक हमसब प्रेमक वातावरणमे स्नेहक वातावरणमे सब रहै छी आ तकर प्रारंभमे कार्यक्रम भेल। और एतऽ जे एलहुँ तऽ एतेक गोटेके एक शाम से सुनबाक अवसर भेटल। चेतना समिति अपना रूपसँ हमसब प्रयत्नशील रहै छी कि मैथिली मिथिलाक जे कोनो कार्यक्रम कतहु होइ छै तऽ बड़ सुख भेटैए। चूँकि चेतना समिति 70 वर्षके पूर्व जाहि महामनीषी यात्री जीके प्रयास ओहि संस्थाके से स्थापना भेलै, तऽ ओकर जे उद्देश्य रहै कि मैथिली मिथिलाके लेल ठाम ठाम सम्पूर्ण देशमे से चेतना उत्पन्न कयल जाय। जेनाकि बहुत गोटेके बुझल है, बहुत नाम एलै, ओहिमे नाम एलै कि मैथिली साहित्य परिषद, विद्यापति परिषद। यात्री कहलखिन नहीं, एकटा अंतिम विमर्श के बाद जो चेतना जागि जाए लोकके तो सब ठीक भऽ जायत। ओहिना तो चेतना समिति पिछला 70 वर्ष से 1954 में 18 जुलाई 1954 के ओकर स्थापना भेलै आ ताहि दिनसँ अनवरत हमसब प्रयास करै छी। कतेक गोटे छै लेकिन जे हमर सब पूर्वज ओहिठाम काज केने छथि से अत्यंत सराहनीय, हमसब हुनका नमन करै छी कि आइ सम्पूर्ण देशमे लगभग वएह एकटा स्थान रहै कि 2टा हॉल छै, अपन सब कार्यक्रम 20-21 टा जयन्ती हमसब करै छी, विचार गोष्ठी करै छी। आइ एहिठाम हमरा अवसर नहि भेटल रहए, तेँ अपने सब गोटेके मैसामक अध्यक्षके सब जतेक पदाधिकारी छथि तिनकर हम अपना दिससँ चेतना समिति दिससँ हृदयक अंतस्थलसँ से आभार व्यक्त करै छी और कामना करै छी कि अहिना अहाँके लोकनि कार्यक्रमके तऽ मिथिला मैथिलीके जे गतिविधि छै ताहिमे से अहिना आगू बढ़ैत रहत, अपन योगदान दैत रहत। और पुनः पुनः अपने के बहुत धन्यवाद। जहाँ तक एहि अवसर पर कह गेल किछु कहबाक लेल पढ़बाक लेल तऽ हम तऽ ओहिना छी, एक तऽ नौकरी केलहुँ बैंकमे आ तकर बाद विज्ञानक छात्र। ई कि 2टा विज्ञानके छात्र एहिठाम छथि, अजीत आजाद सेहो संस्कृति सेहो, आ दुनू साहित्यिक आदमीसँ पुरस्कृत भेली तऽ तेँ नहि छै विज्ञानक, हमहूँ विज्ञानक छात्र रही आ नौकरियो सेहो केलहुँ बैंकमे, ओकरा शुष्क जगह कहै छै। तथापि चेतना समिति पछिला 6-7 सालसँ सम्बद्ध छी। एहि किछु भेलै, आब अगर भेलै तऽ एकटा जरूर छै संस्कृतिके प्रेरणा, ई कहियो प्रेरणासँ आ अजीत आजादके सहयोगसँ कोरोनामे गाम पर बैसल रही, गाममे कहियो 6-7 दिनसँ बेसी रहबाक अवसर नहि भेटल। कोरोना कालमे एक बेर 4 महीना एक बेर 6 महीना बैसलहुँ तऽ किछु किछु लिखऽ लगलहुँ, ओहिमे जे किछु लिखलहुँ जाहिमे गाम पर बेसी रहए, प्रकृति पर बेसी रहए, किछु भगवतीके गीत रहए। आ ओकर बाद हम ओकरा से हारमोनियम सुबह भोरमे ओ गीत लिखी आ ओकरा गाबी, तऽ ओ एकटा प्रैक्टिस भेल कि एकटा सुखद भेल कि किछु किछु हारमोनियमो बजबऽ आबि गेल। आ तकर बाद ई कार्यक्रम भेल, ओहिमे से एकटा गाम भेल। आब जहन कहलनि तऽ एकटा से गाममे पर गीत छै, गामक जे हमर अनुभव रहए तऽ ओहिपर एकटा से गीत अइ, ओकरा हम सुना दै छी, आब जेहन लागए से अहाँ सबके। हाँ, ओहि क्रममे एकटा किताब सेहो छपल, आब ओ दोसरो किताबके भऽ गेला पूर्ण, अजीत आजादके सहयोग रहनि, गीत कुसुमिता किताब छपल आ ओकर लोकार्पण भेल सेहो आदरणीय डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र आयल रहए, तऽ चलि जाइत रहए तऽ ओहि दुआरे ओ अपन से टिकट एक दिन कैंसिल करनि, हवाई टिकट, कहलनि अहाँके जे एतेक अहाँ प्रयास करू हम तऽ जरूर रहब। तऽ अजीत आजादके सेहो लए धन्यवाद। ओहिमे से एकटा गीत अइ से सुनै छी। हम बढ़िआँ संस्कृति रहत किताब रहत गीत अइ गामक सम्मान करू, ओहिमे रहए हमरा गाममे लागल कि गाम जे छै से एखनो गामक जे दुर्दशा इएह छै कि गाममे जतेक ध्यान लोकके देना चाही ओहि ढङ्गसँ लोक नहि दऽ पबै छथि, किछु जे कोनो कारण रहए। ओहि गीत अइ। गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू, प्रकृतिक शोभा सँ आच्छादित, प्रकृतिक शोभा सँ आच्छादित अछि ई बरेन, गुणगान करू गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। हरित भरित चहु दिस सब सुंदर, हरित भरित चहु दिस सब सुंदर, सहज लोक बिनु किछु आडम्बर, सहज लोक बिनु किछु आडम्बर। शुद्ध वायु भोजन निर्मल जल, शुद्ध वायु भोजन निर्मल जल, सब मिल गामक उत्थान करू, गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। की छल मिथिला के हाल चाल, अध्ययन अनुशीलन रत वृद्ध बाल। की छल मिथिला के हाल चाल, अध्ययन अनुशीलन रत वृद्ध बाल। हे बंधु प्रवासी मैथिल जन, हे बंधु प्रवासी मैथिल जन, कखनो गामो दिस ध्यान धरू, गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। हो सबके ई कर्तव्य बोध, मिथिला मैथिल हित नबल शोध। हो सबके ई कर्तव्य बोध, मिथिला मैथिल हित नबल शोध। सब मिली आऊ बढ़ी चढ़ी को, सब मिल आऊ बढ़ी चढ़ी को, गामों पर पुनि अभिमान करू, गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। जे सशक्त हुनका सो आशा, जन्मभूमि रखने प्रत्याशा। जे सशक्त हुनका सो आशा, जन्मभूमि रखने प्रत्याशा। अपन शक्ति सामर्थ्य ज्ञान सो, अपन शक्ति सामर्थ्य ज्ञान सो, अपना माटिक निर्माण करू, गाम सो सब सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। एक अंतिम, एखनो कोलाहल मुक्त गाम, एखनो कोलाहल मुक्त गाम, नहीं भेटत प्रदूषण सड़क जाम। एखनो कोलाहल मुक्त गाम, नहीं भेटत प्रदूषण सड़क जाम। किछु दिवस बिताबी अब गाम में, किछु दिवस बिताबी अब गाम में, से सब सौ आह्वान करू, गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। प्रकृतिक शोभा सो आच्छादित, प्रकृतिक शोभा सो आच्छादित अछि ई बरेन गुणगान करू, गामक सब कियो सम्मान करू, गामक सब कियो सम्मान करू। जय मिथिला, जय मैथिली। वाह, बहुत सुंदर सर। हमर सबके सौभाग्य जे आइ अजके अपने आबि गेलियै आ हमरा सबके समक्ष हमर सबके साहित्यिक अभिभावके कहब हमसब, तऽ हमर सबके अभिभावक भेलहुँ, साहित्यिक अभिभावकगण। एहिमे आबि कऽ मंचासीन भेलहुँ, हमरा सब लेल बहुत पैघ गप। अहाँके रचना सुनलहुँ, बहुत नीक लागल, बहुत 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 धन्यवाद सर। आब हम आमंत्रण दै छियनि आदरणीय श्रीमती डॉक्टर आभा झा दीदीके जे आबथि आओर अपन दू शब्द हमरा सबके बीच राखथि। आदरणीय श्रीमती डॉक्टर आभा झा। आइ आजुक कार्यक्रमक अध्यक्षा आदरणीय श्रीमती मृदुला प्रधान जी, चेतना समितिक सचिव श्रीमान उमेश मिश्र जी, प्रख्यात साहित्यकार और संस्कृत प्रचारक अजित आजाद जी, अभियंता सह साहित्यकार मणिकांत जी, मैसामक अध्यक्ष श्री राहुल जी, कविगण आ सबसँ विशेष रूपसँ जे विशुद्ध श्रोतागण छी से बहुत धैर्यवान छी, ताहि दुआरे सबसँ पहिले विशुद्ध श्रोतागणक अभिनंदन। वसंतोत्सव सरस्वती पूजा के बहुत बहुत शुभकामना। कविता नहीं पढ़ब, घबराब नहीं। सूर्यकांत त्रिपाठी निराला के सरस्वती वंदना बहुत प्रसिद्ध छनि, ओ ओहिनो बहुत छोट छै, लेकिन ओकर अंतिम पद एहि दुआरे पढ़ब जे एकर आवश्यकता छै। ओ छै नवगति नवलय ताल छंद नव, नवल कंठ नव जलद मंद्र रव, नव नभ के नव विहग वृंद को नव पर नव स्वर दे। एहि नवोन्मेषक आवश्यकता छै कविता में या कोनो साहित्य में। जो कोनो विचार अहाँ मंच के सामने छियै, स्टेज पर छियै, तऽ किछु तऽ एहन हुए नवता जे सामने बैसल श्रोतागण के बुझाय जे कि नहि हमर समय व्यर्थ नहि भेल। तऽ एकर आवश्यकता छै। हम माँ भारती से प्रार्थना करबनि कि जे हमरा संग समस्त मानव जाति के और एहिठाम उपस्थित जे छी बहुत संकीर्ण परिधि अछि, ओहि सबके किछु एहन नवताके प्रेरणा अवश्य भेटाय, किछु एहन अवश्य कऽ जाय जे बुझाय जे कि हँ एलहुँ, हँ ई जन्म भेटल तऽ हमरा किछु करबाक चाही, आ जन्मोसँ बढ़िकऽ जो कवि भेलहुँ तहन आओर किछु करबाक चाही। किया जे लेखनी दायित्व दै छै, ओ दायित्वक अपेक्षा तऽ सबके छै, सब सुधी श्रोताके छै, लेकिन पूरा केनिहार माँ भारतीय छथिन, तऽ ओ भारती ई दिव्य दृष्टि देथुन। एहि कामनाक संग मैसाम जे नव नव कवि सबके मौका दै छै, ओहि संस्थाके प्रति हम बहुत आभार विनत छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। अहाँ सब एहि तरहें लिखैत रहू, बढ़ैत रहू और किछु नया दैके अवश्य कोशिश करियौ, आवश्यक दैके अवश्य कोशिश करियौ। बहुत धन्यवाद अहाँ सबके। बहुत बहुत धन्यवाद दीदी, बहुत नीक गप कहलियै अपने। हमरा सब लेल ई अनुकरणीय अछि, खास कऽ जे साहित्य सृजन करैत छथि, जे रचनाशील छथि, हुनका सब लेल अपने एक एक शब्द बहुत महत्वपूर्ण अछि। पुनः धन्यवाद दैत हम आमंत्रित करबनि श्री मणिकांत झा जी भाईजी के जे एता और आबि कऽ अपन दू शब्द राखथि हमरा सभक बीच। हम दू शब्द लेब। अहाँ सबके हार्दिक आभार व्यक्त करै छी जे एहि कार्यक्रममे अहाँ सब एलहुँ हन, और एहि संगे हम अपन वाणीके विराम करै छी। दू शब्दे कहै छथिन सब कार्यक्रममे। बहुत धन्यवाद, सभक समय के पूर्ति कऽ देलियै भाईजी अहाँ अपन दू शब्द में। आगा हम आमंत्रित करबनि संस्थाक नहीं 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 ठीक छै। आगा हम आमंत्रित करै छियनि हमर सबके बीचमे साहित्य अकादमी के मूल पुरस्कारसँ सम्मानित साहित्यिक पूर्ण रूपेण एकटा एहन कही जे मिथिलाके बहुत पैघ, हमरा सब लेल बहुत पैघ, हमरा सबके तऽ बहुत मार्गदर्शन भेटैत अछि और बहुत रास काज केने छथि। मिथिला मैथिली पुस्तक और रचना संसार हिनकर बहुत विस्तृत छनि, हिनका लेल कतबो कहब तऽ कम हैत। श्री अजीत आजाद भाईजी के आग्रह करबनि जे आउ और अपने अपन दू शब्द रखिए। आदरणीय अध्यक्ष महोदया श्रीमती मृदुला प्रधान जी, आदरणीय डॉक्टर आभा झा जी, प्रसिद्ध कवित्री, आदरणीय हमर चेतना समितिक सचिव श्री उमेश मिश्र जी, आदरणीय भैया श्री मणिकांत झा जी, मैसाम मैथिली साहित्य महासभाक अध्यक्ष आदरणीय भाई श्री राहुल झा जी, एतऽ उपस्थित संस्थाक पदाधिकारी लोकनि यथा सविता झा सोनी जी, केशव भाई, सोनी चौधरी जी, हेमंत भाई, राहुल जी हमर से जे लाइव कऽ रहल छथि, और एकर अतिरिक्त एतऽ जे कवि लोकनि छथि आ श्रोता लोकनि छथि आ मित्र लोकनि छथि यथा मित्र प्रवीण जी, संस्कृति जी, बद्री बाबू, सबके हम अपन धीरेन्द्र जी, आदरणीय सांत्वना जी, बहुत गोटे जे चलियो गेला अछि, चलियो गेली अछि, हुनको सबके अपन संबोधनमे शामिल करै छी। सरस्वती एतबा तऽ ज्ञान हमरा सबके देलनि जे 14 फरवरी के जे अराजकता जकाँ माहौल सर्वत्र देश दुनिया में देखाइ छल, तकरा हमसब से मैसाम के माध्यम से केंद्रीकृत कऽ देलहुँ वसंतोत्सव दिस। ई ज्ञान तऽ सरस्वती देलनि आ संयोग ई जे एकर से साक्षी बनबा लेल स्वयं 14 फरवरी के एहि बेर सरस्वती पूजा सरस्वती जी स्वयं आबिके से देखलनि अछि। हमरा सबके कविता भखरल नहि अछि, हमसब अश्लील नहि गेलहुँ, अश्लीलता दिस नहि गेलहुँ। मैथिलीमे कविताके उद्गम कहिया भेलै ई शोधके विषय छै, मुदा 1250 ईस्वीमे हमरा सब लग ज्योतिरीश्वर के वर्णरत्नाकर छल और से संपूर्ण भारत में, खास करके उत्तरी भारत में उपलब्ध एकटा दस्तावेज, छपल प्रकाशित दस्तावेज वर्णरत्नाकर के रूप में, धूर्त समागम के रूप में से हमरा सब लग अछि। ई तऽ प्रकाशित अछि, मुदा शोध कहैत अछि जे अपना सब लग से 6ठम शताब्दी में बौद्ध गण जे 84टा गण छलखिन हैं बुद्ध के, तकर अधिसंख्य गण मिथिला में रहै छलखिन हैं आ से ओ सब बहुत रास रचना तत्कालीन मैथिली भाषा में, ओहि समय में मैथिली तऽ नहि रहै, ओकर जे शुरुआती अवस्था रहै ताहिमे लिखलनि। बौद्ध गान मैथिली में लिखल अछि और एहिपर मिथिला यूनिवर्सिटी में जयधारी सिंह, डॉक्टर जयधारी सिंह प्रभाकर के शोध छनि आ ओ किताबो प्रकाशित छै। अगर हम बौद्ध गान 6ठम शताब्दी से मानी आ मानबाक चाही, आ जेकि असमी, बांग्ला आ उड़िया साहित्य मानलकै, तैँ ओ सब दावा करै छै जे हमसब मैथिलीसँ आगू छी, किएक तऽ हमसब अपन ठेकान से 1250 से रखलियै जे वर्णरत्नाकर, आ ओ सब की केलखिन जे किछु जे हुनकर बौद्ध गण या बौद्ध के जे गण सब छलखिन हेँ, जे असमोमे छलखिन हेँ, जे उड़ियोमे छलखिन हेँ, जे बंगलोमे छलखिन हेँ, ओहि सब एरियामे छलखिन हेँ, तऽ ओ सब ओकरा धऽ के से आगू आबि गेलखिन आ ओ सब मैथिलीसँ पुरान हेबाक दावा केलखिन। सत्य एहि तरहसँ नहि छै। सर्वाधिक जे बौद्धके रचना छै जे मैथिलीमे लिखल गेलै तत्कालीन मैथिलीमे, अपभ्रंशमे, प्राकृतमे, तऽ से अपना सब लग अछि। तऽ अपना सब 6ठम शताब्दीसँ से एखन धरि 21म शताब्दीके मैथिली काव्य यात्रा अछि। मुदा जे आधुनिक मैथिली कविता अछि ओ मानै छी अपना सब चन्दा झासँ। 1900 ईस्वीसँ चन्दा झा जे मैथिली रामायण लिखलनि, लेकिन मैथिली रामायण नहि, ओ बहुत रास एहन काज सब केलनि जाहिपर अपना सबके फोकस नहि भेल। चन्दा झा पहिल व्यक्ति भेला जे 1850 ईस्वीमे हिन्दीमे से रचना केलनि और मैथिलियोमे रचना केलनि। अब भारतेंदु हरिश्चंद्र जतऽसँ अपना सब हिन्दीके अगर अयोध्या प्रसाद खत्री मुजफ्फरपुरके अगर कनि कनि कालके हुनकर योगदान अतुलनीय छनि, खड़ी बोली आंदोलनके प्रणेता मुजफ्फरपुर यानी मैथिल अयोध्या प्रसाद खत्री, कने हुनका छोड़ि दी तऽ भारतेंदु हरिश्चंद्र ओतऽसँ कहै छथिन जे निज भाषा उन्नति अहे। ओतऽसँ ओ जे निज भाषा उन्नति अहे जे बात छै ततऽ ओ बात एलै 1850 के लगभग आ 1350 से 1450 के कालखंड विद्यापति के मानै छियै। तऽ विद्यापति देसिल बैना सब जन मिठा कहिया कहलखिन तऽ 1350 ईस्वी के तुरंत बाद जन्म लेलखिन, तऽ 25 30 40 वर्षमे ओ कहने हेथिन। तऽ देसिल बैना सब जन मिठा आ निज भाषा उन्नति है 1850, तो यानी 1850 में जे बात आर्षवाक्य भेलै से आर्षवाक्य के बीज बीज रूप में विद्यापति 1350 ईस्वी के लगभग में कहि चुकल छलखिन हँ। एते बात एहि दुआरे कहै छी एहि सब बात में जतऽ आभाजी संकेत कयलनि निराला के प्रसंग लऽ के जे हमसब कविता खूब लिख रहल छी, खूब लिख रहल छी और ओहि जाहि समय में खूब लिख रहल छी तही समय में कविता सबसे कम सुनल जा रहल अछि। कविता के गोष्ठी छोड़ि छोड़ि के लोक बाहर जा रहल अछि, अपन कविता सुना के लोक भागि रहल अछि, लोक कवि के चौल में गाम घर में कवि जी कवि जी कहऽ लगलैए। तऽ एकर मतलब छै जे जे चीज सबसे बेसी लिख रहल छी, जकर आयोजनो सबसे बेसी होइए, ओहिमे ईमानदारीके अभाव भऽ गेल। और हम सब जे कवि छी से कहै छियै जे कवि छी, लेकिन छी नहि कवि। किया नहि छी? तऽ कविता जे गंभीरता मंगै छै, जे अध्ययनशीलता मंगै छै, जे नवता बोध मंगै छै, जे साहस और विवेक मंगै छै, ताहि कसौटी पर ताहि कसबट्टी पर अपना सब कने झूस भऽ जाइ छी। कोन कारण छै जे आइयो यात्री प्रासंगिक छथिन? कोन कारण छै जे राजकमल जी आइयो प्रासंगिक छथि? सोमदेव, जीवकांत, रामदेव बाबू या अशोक जी या श्रीनिवास जी, बुद्धिनाथ मिश्र जी अथवा सुभाष चंद्र यादव अथवा नचकेता जी, अगर ई सब पैघ लोग बनलखिन हँ, एखने उषा किरण खान के निधन भेलनि अछि, ओ जे हुनकर जे रिक्ति छै, आब सोचू जे ओ रिक्ति केना भरतै। उमेश बाबूसँ एखन गप होइ छल तऽ कहलनि जे ओ ओहि कैलिबरमे के छथिन। हम कहलियै जो मामला उषा जी के लेखने टा नहि छै, ओ जे एकटा टीम एकटा पीढ़ीके निर्माण केलखिन, ओ जे सदाशयता रहै से तऽ अपना सब लग नहि अछि। तखन आभाजी छथि, नीता झाजी छथि, मृदुला प्रधान छथि, आशा मिश्रा छथि, शेफालिका वर्मा जी छथि, तऽ हमसब उनटि उनटि हुनका सब दिसन ताकै छी जे ई रिक्ति भरथि, एकटा उम्मीद एकटा आशा। तऽ से जे कहऽ लागल रही जे ओ गंभीरता किया नहि अछि अपना सब लग, हमर कविता सब लोक सुनिके मखौल किया उड़बैए, नवता बोध किया नहि आबि पाबि रहल अछि, कल्पना करू जे आइ जे कविता सब पढ़ल गेल ओहि कविता सबमे अगर संपादक भऽ जाथि कनी कालके लेल, एकटा मने अनचिन्हार नाम कहै छी प्रवीण कुमार झा, ओ संपादक भऽ जाथि, एकटा पत्रिका निकालथि जे मैथिली कविताके स्वरके आगू करतै, और आइ के जतेक कविता अछि से सबटा पढ़ल कविता हुनका लग पठायल जाय, ओ छपता, आ जो छपता तऽ कवि दिसन नहि, संपादक पर उंगली उठायल जबाक चाही कि नहि चाही? ततऽ बहुत चीज छै जो ओकरा ध्यानमे रखबाक चाही। राजकिशोर जी से उम्मीद छल, ओ बहुत बढ़िआँ कवि छथि, लेकिन तेज गेंद जकरासँ अपेक्षा छल ओ अचानक से जहन गेंद देल गेलनि, मंच पर अयला तऽ ओ स्पिन करऽ लगला, तऽ ओतऽ भय होइ छै जे भीड़मे देख के लोकके प्रभावित करैके लेल तात्कालिकतामे आबिके जे हमर श्रेष्ठ रचना अछि तकरा छोड़िके हम एकटा हल्लुक रचनाके संगे जाइ छी, इहो एकटा संकट छै। एहि सबसँ बचक चाही। मैथिलीमे पत्रिका छपै छै, घर बाहर 15 टकामे आइ लगभग 20 सालसँ छपै छै। हम नहि जनै छी जे कते गोटे घर बाहर पढ़ैत हैब कि उपमान पढ़ैत हैब कि अंतिका पढ़ैत हैब। पढ़ब अपना सब छोड़ि देने छियै, खाली अपना सब लिख रहल छियै, और चूँकि पाइ सब लग भऽ गेलैए तऽ सब किताब छपा लै छियै। हमरा चूँकि व्यापार करक अछि एक पक्ष, हमरा चूँकि पीढ़ी निर्माण करक अछि दोसर पक्ष, हमरा एकटा से लाइन लगेबाक अछि लोकके जे कहुना, तऽ तैँ एकटा किताबो छापि लै छी। लेकिन ओ किताब पढ़ैत काल, प्रूफ पढ़ैत काल बहुत से तामस होइए, बहुत संकोच सेहो होइए, कखनो कखनो लज्जा बोध सेहो होइए जे एहि सब बलें हम यात्री जी के सामने में केना ठाढ़ भऽ सकबै। जँ मरबै और चंदा झा भेंट हेता, सीताराम झा भेंट हेता, तऽ हम हुनका केना कहि सकबै जे हम सब मैथिलीके एतेक आगू लऽ अनलहुँ। मैथिली कविता जे विश्व कविताके होड़ कऽ रहल छै जै जै कविके बलें, ततऽ हमसब कतऽ ठाढ़ छी तकरा से सोचबाक अवसर अछि। और ई समय और ई अवसर मैसाम देलक अछि, ई अवसर और ई समय अनेक मंच दैत अछि, लेकिन जिम्मेवारी तऽ अपना सभक अछि। अपना सब की करै छियै तऽ एकटा कविता पढ़बाक छै तब रातिमे धाँइ धाँइ किछु लिख लेलहुँ, मेट्रोमे लिख लेलहुँ, चलितो फिरतो मोबाइलमे लिख लेलहुँ आ एतऽ आबिकऽ पढ़ि लेलहुँ। तऽ जे कविता जतने कालमे लिखल गेलै ओकर आयु कमसँ कम ओतनी काल छै, एकरा अगर मानि लियौ उज्ज्वल जी, एकरा मानि लियौ। कहक मतलब जीवन मंगैया, अगर जीवन दै छियै तऽ कविता या साहित्यमे आउ, और अगर जीवन नहि दऽ रहल यऽ, ओहिमे गंभीरता और अध्ययनशीलता नहि दऽ रहल यऽ, तऽ नाम गाम कमाइके लेल तऽ बहुत पैघ पैघ अवसर छै। 5-7 टा नाम कहै छी, अम्बानीके कोनो कविता नहि छै लेकिन देशके पैघ लोक छै। माँझी जीतन राम माँझियो भऽ के जीव सकै छी, अथवा गामके एकटा रोजगार कोनो व्यवसाय खोलि कऽ नाम कमा सकै छी, मुखिया सरपञ्च भऽ के कऽ सकै छी। कवितामे या साहित्यमे जखन अहाँ अबै छी तऽ अहाँके अपन जीवन देबऽ पड़त, और अगर कनियो शंका अछि तऽ वापस चलि जाउ, कारण नहि छै, ई एकटा उम्र मांगै छै। एखने सविता हमर बहिन हमरा साहित्य अकादमी पुरस्कृत कहै छथि। अहाँके जहन साहित्य अकादमी लै लए गेल रहियै तऽ ओ ओतऽ हम भाषण देलियै, ओ भाषण यूट्यूब पर छै। हम कहलियै ई साहित्य अकादमी जे देशके सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार छै ओकरा लेलासँ हमरा कोनोटा प्रसन्नता नहि भेल। अहाँ कल्पना करू हेमंत जी, केशव जी, अखिलेश जी, जे दरभंगा रेलवे स्टेशन या सहरसा रेलवे स्टेशन या देशके कोनो रेलवे स्टेशन पर अहाँ उतरलियै और अहाँके शौचालय जयबाक अछि, अहाँ कहलियै हम साहित्य अकादमी छी, 2 रुपैआके लेल अहाँ ओ माफ करत? यानी एकर वैल्यू ओतनी छै। तखन छै कि जे हम ओतऽ कहलियै जे हमरा अगर जयबाक अछि बड़ौदा और हमरा टिकट लेबाक अछि आ हम लिखलियै साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छी, हमर वेटिंग 10 पर अछि, कि अहाँ हमरा कन्फर्म कऽ देब? तऽ तखन ई साहित्य अकादमी पुरस्कार लेलासँ की फायदा? न अहाँ हमरा एकटा सामान्य रेलवे टिकट तक कन्फर्म नहि कऽ सकै छी तो ओकर की मतलब? अपने मने छी हमसब जे साहित्य अकादमी साहित्यके पूरा राजनीति साहित्यके मैथिलीके या अन्यो भाषाके साहित्य अकादमीके इर्द गिर्द, जकर वैल्यू 2 रुपैआ नहि। तैँ हमरा कखनो कखनो संकोच होइए। हम कहऽ चाहै छी लोकसबके जे साहित्य अकादमी द्वारा हमरा कोनोटा वैल्यू नहि देल जाय, भविष्योमे नहि देल जाय। हमरा इहो नहि कहल जाय जे साहित्य अकादमी पुरस्कृत कवि अजीत आजाद आब बजता या एतऽ अतिथि छथि, नहि कहल जाय। कवि के रूप में हमरा कहल जाय, यदि हम कविता एक पाय सही लिखने छी तो सिर्फ कवि। कोनो पुरस्कार अहाँके रक्षा नहि करत। जँ आइ हम पूछी जे विद्यापति, जे जकरा बारेमे पूरा देश अपना सब विद्यापति पर्व करै छी, हमरा सभक तऽ झंडा छथि, जँ पूछी जे विद्यापतिके कएटा पुरस्कार, जँ पूछी शेक्सपियरके कएटा पुरस्कार, जँ हम इहो पूछी जे निरालाके कएटा पुरस्कार, या देशके सबसँ पैघ कवि हमरा सबके से मुक्तिबोध, तिनका कएटा पुरस्कार। मुक्तिबोध के तो किताबो छपलनि कविता संग्रह मृत्यु के बाद, आ ओ अपन जीवने काल में लीजेंड भऽ गेल रहथि। पुरस्कार रक्षा नहि करै छै, रक्षा करतै संस्कृति, ओकर लेखन, ओकर डेडिकेशन, अपन भाषा के प्रति समर्पण। एहि अवसर पर हम यह कहऽ चाहै छी जे कतौ खुश भेलहुँ अछि तऽ कतौ निराश भेलहुँ अछि। ई पिछलो बेर आयल रही कविता पाठमे, सुनै छी तऽ हम ई देखै छियै जे पिछला सालके कवि सब एहि साल तक अबैत अबैत कते यात्रा केलनि। तऽ हमरा लागल जे से मारपील ठाम एकदम ठामे पर छी, और एहि भरोसे हमसब मैथिली कविताके आगू नहि लए जा सकै छी। मैथिली कविता जकर शीर्ष अगर विद्यापति छथि, ओकर टर्निंग पॉइंट जो सीताराम झा और महाकवि यात्री और राजकमल छथि, तो ओकर बाद जे घुमान सब एलैए, तऽ घुमान पर एकटा घुमान पर धूमकेतु छथि, तऽ दोसर घुमान पर सोमदेव छथि, एकटा घुमान जीवकांत छथि, तकर बाद के जे आगू के कड़ी छै ताहिमे वियोगी छथि, ताहिमे रमेश छथि, ताहिमे विभूति आनंद छथि, ताहिमे अरविंद ठाकुर छथि। आब एहि बीचमे अहाँ लग किछु एहन कवित्री सब सेहो छथि जे अपन जगह बनौलनि, ज्योत्सना चंद्रम, सुस्मिता पाठक। हम एखन केवल जे गत लोक छथि तिनकर नाम लेल अछि, ओहि क्रममे किछु जे नया नाम लेलहुँ अछि, वियोगीके, रमेश जीके, अरविंद ठाकुर जीके, ततऽसँ हमसब कने आगू अगर घुसकी तऽ हमरा लग आभा झा जी छथि। आभा झा जी ई छथि जे हिनकर रोल कतऽ महत्वपूर्ण भऽ जाइ छनि, अपन लेखन तऽ छैने, लेकिन अहाँ गौर करबै जे मैथिलीमे जे शीर्ष पर गेलै तकरा लग एकटा भाषा संस्कृत छलैए। यात्री जी लग संस्कृत छलनि हेँ, वियोगी लग संस्कृत छलनि हेँ, आभा जी लग संस्कृत छनि। आब एतऽसँ संस्कृतके की छै बात? हमसब की करैत रही, हमर कोनो किताब अगर उनटायब तऽ ओहिमे लिखल छै जे ई किताब से छपैसँ पहिले एहि व्यक्ति लग गेल छलनि, आओर ओहिमे 10-15 टा नाम देखात सब किताबमे। ई परम्परा हमसब छोड़ि देलियै। आब जे किताब छपैया, केशव जी किताब छपेता तऽ ओ अपने लिखला, हमरा लग गेला, हम छापि देलियनि, लोकार्पण कऽ लेता। नहि, हम अपन जते रचना रहै से जीवकांत जीके समयमे जीवकांत जीके पठबियै, यात्री जीसँ चेक करबियै, बादमे एखन जे हमर मित्र सब छथि से चेक करै छथि, या जे साहित्यकार सब छथि। उषा जी से करै छलखिन। उषा जीके बारेमे जे परसू हम लिखने रही अहाँके, ओहिमे ओ पूरा देशके एडिशनमे एलै हिन्दुस्तानमे, ओहिमे ओ एकटा लाइन लिखने रहियै जे जखन ओ भामती लिखै छलखिन, हम पटनेमे रहियै, और सृजनहार जखन लिखैत रहथिन, ओ हर 10 पेज 5 पेज एक दिन जे लिखथिन से हमरा कहथिन जे आबिके लऽ जो रे छोड़बा, हुनकर लैंग्वेज रहनि रे छोड़बा, ओ बेसी सएह कहै छलखिन, रे छोड़िया, ओ दुलारसँ। तऽ हम जाइ छलियै, लऽ जाइ छलियै, टाइप कऽ कऽ अगिला दिन लऽ जाइ छलियै, फेर नया पेज जे दै छलखिन ओ अहिना लिखाइत रहलै। ओहि क्रममे कहै छलखिन जे पढ़लियै तऽ हँ, हँ पढ़लियै तऽ हँ, कतऽ नीक लागल तऽ ई, खराब कतऽ लागल तऽ संकोच। तऽ ओ मुँहमे अङ्गुरी दए दए कऽ कहै छलखिन खराब कतऽ लागल। तऽ जे अंश पैघ रहै छलैए आ लगै छलै जे लम्बा भऽ गेलै, एकरा कनि छोट कयल जाय, तऽ कहै छलै माताराम एकरा कनि छोट करितियै। ई एहि दुआरे कहै छी जे पैघ लेखिका हमसब उषा जीके से ठेहुनसँ आगू नहि जा सकबै, ठेहुन तक पहुँच जेबै सएह बहुत। से लेखिका सेहो एकटा जूनियरसँ कॉपी चेक करबै छलखिन। एखनो बहुत लोक कॉपी चेक करबै छथिन, हम स्वयं कॉपी चेक करबै छी। एतऽ जते गोटे छी घरमे सोचब, कॉपी चेक करेलियै, 10 टासँ चेक करबेलियै, 2 गोटासँ चेक करबेलियै, आ जे नहि करबेलियै तऽ कवि हेबाक या कविताके दुनियामे अयबाक कोनोटा अधिकार नहि अछि। एतहिसँ नवता बोध विकसित हैत, नव नहि हैत तऽ नहि हैत। हालाँकि दुनियामे सब बात कहल जा चुकल छै, कोनोटा चीज मौलिक नहि छै, लेकिन कहबाक ढंग तऽ मौलिक हेतै। सांत्वना जीके एखन एकटा कविता छपि रहल छै, कवितामे कोनो नया बात नहि छै, कहबाक ढंग हमरा चकित केलक, बढ़िआँ लागल। कहबाक ढंग अगर आबि गेल तऽ तैयो अहाँ कवितामे जोर करै छियै, सहजोर करै छियै। एहि सब बिन्दु पर ध्यान देबाक जरूरत अछि। बहुत थोपड़ीके जरूरत नहि छै। सबसँ नीक कविता ओ होइ छै, सबसँ नीक कविता ओ होइ छै, फेरसँ कहै छी, सबसँ नीक कविता ओ होइ छै जाहिमे एकोटा थोपड़ी नहि बजै छै। थोपड़ी तऽ गीत संगीत मनोरंजनके चीज छियै, कविता तऽ पहिनहिए कहै छै जे हम मनोरंजनके लेल नहि छी। अगर मनोरंजन मैसामके करबाक रहितै तऽ ओ एतऽ नाच गानके आयोजन करितै। ओ तऽ चेतना, ओ तऽ अलख, ओ तऽ एकटा अगिन पजारबाक एकटा से सरंजाम मात्र छियै। जेना हमसब आगि जोड़ै छी लवानमे, अगिन पजारै छी, से आइ अगिन पजारलहुँ अछि। एतेक कहलहुँ, समय देलहुँ, ताहिके लेल आभार। अन्तमे एकटा बात, 1 साल बाद फेर आयब हम आ एहि कवि सबके सुनब, ओहि दिन कमसँ कम हमरा निराश नहि करब। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन हमरा तकलीफ भऽ रहल है। आइ हम लिखऽ जने छलहुँ हेँ, ओहिमे एकटा छलै प्रदूषण। जी धन्यवाद भाईजी। बुझऽमे आबि गेल हैत जे भाईजीके मंचस्थ हेनाइ भेनाइ आ जहिया जहिया अयलनि हेँ तहिया तहिया सृजनशील लोकके बहुत किछु दऽ कऽ गेलखिन हेँ। बहुत किछु हिनकासँ सीखऽ लए भेटै छै और बहुत किछु आगू सिखबाके और ओकरा अनुकरण करबाके। बहुत बहुत धन्यवाद भाईजी, अहाँ हमरा सबके मार्गदर्शन करैत रहियै ना। आब कार्यक्रम के अंत में हमर सभक काव्य गोष्ठीक आदरणीय अध्यक्षा श्रीमती मृदुला प्रधान दीदी से आग्रह करबनि जे ओ आबथि आ मंच पर अपन दू शब्द राखथि, अपन अध्यक्षीय उद्बोधन दैथ। सभागार में उपस्थित सब गोटा के यथा योग्य अभिवादन आ सरस्वती पूजा एवं बसंत पंचमी के बहुत बहुत शुभकामना। मैथिली साहित्य महासभा और सविता झा सोनी जी के हम आभारी छी जे आजुक एहन सुंदर आयोजन में हमरा निमंत्रित कयल गेल। अहाँ सब मिलकर जे मिथिला के धार्मिक, ऐतिहासिक आ सामाजिक संस्कृति के आगाँ बढ़ाबय में लागल छी से बहुत प्रसन्नता के बात अछि। ओना तऽ मिथिला के गौरव लुप्त होबयवला नहि अछि, किंतु एहि दिशा में हर संभव प्रयास करबाक आवश्यकता अछि। मिथिला के गौरव हमर सबके गौरव अछि। आज के कवि सम्मेलन में एतेक सुंदर सुंदर गीत कविता सुनिकऽ मन मुग्ध भऽ गेल। अहाँ सभक शब्द विन्याससँ हम खूब प्रभावित भेलहुँ। नाना प्रकारक भावसँ भरल कविता में जेना सुगंध सुवास भरल हो एहिना बुझाइत छल। सब कविगण के हमर हार्दिक शुभकामना। एहिना लिखैत रहू आ मैथिली भाषा आ मिथिला के संस्कृति के जीवित राखय में अब मिथिला। जय भारत। बहुत बहुत धन्यवाद। मैसामक वसंतोत्सव काव्य गोष्ठी के आमंत्रण करै छी अखिलेश जी। अजुका कवि गोष्ठी के अध्यक्षा श्रीमती मृदुला प्रधान जी, आदरणीय डॉक्टर, बहुत धन्यवाद। आई सरस्वती जी के पूजा छल तो समापन माँ शारदे के एकटा दोहा से करी। धन्यवाद। नमन अहाँ के शारदे करी विनय स्वीकार, अज्ञान मान परिपूर्ण हो उत्तम रहे विचार, उत्तम रहे विचार। जय सरस्वती माता जी। धन्यवाद। हम एक बेर पुनः स्मरण कर रहल छी अहाँ सब गोटे के जे हमर सबके आगामी कार्यक्रम 21 फरवरी के छै, तऽ पुनः अपने के सब गोटे दिल्ली एनसीआर में रहनिहार सम्मानित मैथिल जन के एक बेर फिर आग्रह जे अपने सब 21 फरवरी के कॉन्स्टिट्यूशन क्लब में अपने सब आबी और हमर सबके जे वार्षिक संगोष्ठी छै ताहिमे अपने सब अवश्य सम्मिलित होई। और हम आग्रह करबनि सब मैसाम कार्यकारिणी जे एखन तक छथि सब गोटे एक बेर ग्रुप फोटो में आबत आ मंच पर आजुक अध्यक्षता आदरणीय मृदुला जी, आभा मैडम, उमेश सर और राहुल जी, हेमंत जी, सब गोटे के आई सभागार में सब गोटे के पुनः पुनः आभार। और चाय नाश्ता के प्रबंध से बहुत लोग चलि गेलथि हैं, लेकिन वो सब जैसे से विलम्ब लेल हम क्षमा चाहै छी। और अपने सब एहिके बाद चाह नाश्ता पर हमरा सबके ज्वाइन करबै। बहुत बहुत